किछो कहै छी हम अपना ननद के ई सीख लिअ ओ सीख लिअ, सीख लेबै, सासुर जेबै तऽ सीख लेबै। आँय, हमर सास रहितियै तब ने कोनो बात कहितियै। अखन तऽ हम भौजाइ छियै, किछो कहै छियै तऽ उल्टे सोचै छै। हमर घरवाला माथ पर बैसा के रखने छी, माथ पर। जे कतऽ चलि देलियै आइये? कतऽ चलि जाइ छियै? खा पी लेली, नहेली धोली, बड्ड नीक, ई सब चाल चलन ठीक यऽ, लेकिन कतऽ चलि जाइ छियै आ 2-4 घंटा पर अबै छियै? भौजी, अहाँके पता है जे टोल पर हम संगी साथी संगे घूमे फिरे लायक रति जाइ छी। ये तऽ अरे संगी जब साथी के तक तऽ बियाह दान भऽ गेलै, सासुर गेलै, तऽ आब ककरा से भेटऽ जाइ छी? पहिने कहिए ऊ छी, ऊ छी, ऊ छी, तऽ बुझिए कि अखन आयल ओहो सब अबै छै। छल अहाँके ओतऽ, तऽ हम बुझै छली कि दोस्तीनी महीमी छै। खुशिया आयल छै एहिठिना ने घरे ससुराल से। की जाने गेलियै हम, कनिया बहुरिया लोग, हम की जाने गेलियै के अबै छै के देख, तऽ ऊ नहि आ सकै छै अपना अंगना भेंट करऽ आब लए। अहाँ जानै छियै ने जे सासुर वाली भऽ गेलै, घर वाला ओकर एतै छै आयल, तब एक रति जाइ छियै। फोन केने रहै जे अइहे एक रति शनिचरी भेंट घाट करै लए, तऽ आबै छी। हम तऽ अहाँ कहै टेंशन नहि लिअ ने, देखियौ। हम तऽ कहै छी फोने कऽ जा, दितियै। कथी एतै भेलै? एतै बजा लितियै। की कहलियै भेलै? देखै छियै गाँव समय कते खराब छै जे आदमी नीको लोकके कतऽ फंसा जाइ दै छियै छै। भैया की घुमै लए से तऽ तऽ दिन भाग जमाना खराब दिन है। जमाना खराब छै आ कहै छी जे अंगने अंगने बौआइ छथिन तऽ कनि टेंशन होइत रहैया। ओते दिन जमाना खराब होने हमरा पूरा विश्वास है। घूमे तऽ घूमे दियौ ने आब। देखियौ। देखो अहाँ आजाद नहि बुझबै मौगी मेहर के बात, ये मर्दावा सब हाँ। नहि बुझै छै। सब एते भी टेंशन अहाँ नहि लिअ हमरा लेल, ठीक ने? जेहन से कोनो तऽ काम भरोसा ये ये गांव लेकिन में दुनिया के लोग जे छै सबके ने से बेटी पहुना पुतोह के हम लगाइए देखे दै छियै, लेकिन छै। हमर जे बहिन है ना, सब तारीफ करे कि एहन ओहन नहीं। से तऽ आइ बुझलियै? तक ले हम नहि देखलियै ये तऽ तऽ फेर शक लेकिन केला करै डर होइ आबै छै। छी भौजी, आबै छी घूमि फिर। जो ए, जो तऽ घुम के तुरन्ते आया चलि आयब। सवेरे सकाल है अते जवान जहान होला डांट दबाल जे करे छै, कहलियै की कि करतै, आँय? बड़का भैया फोन केले रहलैए, कहलकै ललिया से अथी की कहै छै जे ननदके बियाह करबै, तऽ हम कहलियै हम पहिले नेमान से पूछिके बतेबो, पाइ कौड़ी ये तो हम जुटबै तो तब खोज ने। पैसो कौड़ी के दिक्कत है। पाइ ओना कौड़ी बढ़िया से मिल बियाह गेलै तऽ कहीं से लेनियो देनियो कऽ के करबै, तऽ बढ़िया घर द्वार भेटतै तब करबै, बुझलियै? तऽ रातिमे फोन करतै भैया तऽ बतिया लेबै। चलू ने खाली। चलू ने, वएह लए तऽ आयले रहियै। फुचका मिलै छै तऽ बता दै छियै यौ। मने हमरा देख के एना के मुँह झाँपि लै छी ने? मुँह हम अहाँके देख के कला झाँपा? तऽ कनिया तनिया अभी हम जाइ छलहुँ काम से, अहाँ टोकि देलियै। नेंगरा फेर काका हमर दिन खराब हो जाए। नेंगरा काका के पुतोह छियै, चमकि के नहि बाजल करू से कहि दै छी, बुझलियै? हमरा रास्ता कला टोक दै छियै? किया ने अहाँके घर पर जाइ छी तऽ अहाँ घर पर नहि रहै छी आ रास्ता पर टोकै छी तऽ रास्ता पर नहि टोकू, कत्ता अहाँके टोकू से बाजू पहिले। हाँ, तऽ हमरा रास्ता में टोकल नहीं करू। हमर टोकल नहीं पैसा करू। लेलहुँ से कहिया देब? हमर पैसा दिअ लऽ कऽ। खाली पैसा, खाली घर पर नहीं आवे है। ओ घर पर जाइ छी तऽ घर में नुका रहै छी डर से अहाँ। जखनी हम रहै छी तऽ अहाँ आबे नहि छियै आ जब ओहो! काम पर चलि जाइ छी तब हमरा आबै अपना छियै। काम नहि, नहि। अहाँके हाजरिए बजबै लए हरदम हम जाउ? हाँ, तऽ हमरा काम रहै तऽ हम चलि जाइ अहाँके छी। शरम नहि लगैया अभी जे हाजरी बजबै लए हम जाइ छी? आ जखन लेलहुँ तखन नहि शरम लागल लै बेरमे जे हम हाजरी बजा कहलहुँ कऽ दऽ कि- हम देबै? कहै छी कि पैसा नहि आँय? लेलू। हाँ, लेलू है पैसा। तऽ लेलहुँ हन तऽ दिअ ने। हाँ, तऽ 2 महीना रुकियौ हम। लेलहुँ तऽ दिअ। हम 2 महीना नहि रुकब, बुझलियै? हमरा नैहरमे भागवत छै, हम ओतऽ जेबै। हाँ, तऽ केकरो से पैसा ले लू आ चलि हाँ जाओ। सुंदरकांड सब सब कुछ हेतै। ए, तऽ हम हमरे नैहर पैसा जायब, लेला हमरा हमरा भतीजा हमरे पैसा भेला, बुझलियै? ओहिमे हम जेबै तऽ भतीजा भेला तऽ ओनाहिते जायब? हमरा बेटाके सोन देने या, ओकरा नहि हम सोन लऽ कऽ देबै? तऽ माने हम पैसा देब तब जेबै ने? हाँ, तऽ की? कर्जा ले लियौ केकरो से तब चलि जाओ। यौ, लाज नहि लगैया? हे, शरम लाज- नहि लगैया? एको रत्ती विचार नहि होइया? हम अहाँके देलहा मतलब लगानी लगाउ आ दोसर से कर्जा उठाउ? हमर पाइ दिअ लऽ कऽ चुपचाप। बड़ बढ़ल पाइ चढ़ल हम बात पाइ बजै हम छी। कहाँ से अभी दे देब? अभी मांगे छी, अभी कहाँ से देब? जहाँ से देब, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिकाउ, हमरा पैसा लऽ कऽ दिअ। कैला हम हमरा ओतेक नहि जानै टेंशन छियै कैला दै रमण छियै? कहानी। माने 10,000 रुपया लेल हम अहाँ लेल घर घरारी एकटा रुपैआ देत कोई अहाँके? अहाँ पूरा गाँव घुमि कऽ आउ तऽ जे के अहाँके एगो रुपैआ के नहि लऽ कऽ देतै? दैया से पहिले कहू तऽ। केओ नहि देत अहाँके एहि के व्यवहार नहि देतै? करियौ, एक कोइ बेर नहि एक बेर देत। हाथ पसारबै तऽ देतै। हाँ तऽ अब बोलै लोके छी। से जाउ हाथ पसारू गो, हाँ। एहि हाथ से पसारू, कोन एहि आदमी हाथ से हमरा दिअ। कोन आदमी से हम कर्जा ले बुझलियै? लेली? जखनी मन तखनी टोक दै छियै। अखन हम खराब आदमी हाँ, भऽ खराब गेलियै? छियै। आ जखन अहाँ लेने रहियै, फेर मुँह से भरि कऽ बाजल करू तऽ जुबान खींचा लगा वही ए, पर हम सारा खराब फेर आदमी उल्टा पुल्टा बनबो बोलू तऽ। नहि। अहाँके माय खराब, अहाँके बहिन हाँ, खराब, हम माने किया हमर खराब? माय फेर कह दै छी माय आँय? बाप पर नहि जाओ। माय बाप पर नहि जाओ। पाइ लऽ कऽ अहाँके पूरा- लफुआगिरी किया ने फिरै छथिन? अहाँके पूरा खानदान खराब है। के सब हमर चोर बनल। खानदान नहीं है, फेर चोर बनल? हाँ, के चोर आन बनल रहा से है कहै छी, नहि खानदान। तऽ जाइ छी हम घर पर कहै ले तऽ मंगनी में कटम कटा भऽ जायत। आयल छल ना अहाँके? लाश नहीं पता कऽ देत हमरा घर लोग। ए, तऽ फेर हमरा पर कला कहै छियै? कैला कहै छी? कहत नहि एहन कुकरम करबै अहाँ तऽ। हाँ, तऽ रास्ता पेरा टोकब तऽ पैसा नहि देब। जे करे के टोकब, तऽ हमरा करू। साँझ में पैसा चाही आ नहि देलियै तऽ पूरा गाम के कथी कऽ लेबै? बैठबै कथी- छियै। कथी कऽ लेबै? की कऽ लेबै? कऽ लेबै कथी? सब कुछ कऽ लेब, जे मन हैत से कऽ हाँ, तऽ लेब। जहिया हमरा पैसा बुझलियै? होयत तहिये देब हम। अच्छा, साइन करबे नहि छी, बुझलियै? औठा निशान देबे नहि छी। जाइ छियै पूरा मुखिया सरपंच सबके कहै लए, वार्ड सदस्य के, सबके। तऽ साइन आ करबे नहि तऽ कथी सबके जेल में कहि ढुका कऽ देबै? तखन पैसा लेब, सूद पर सूद जोड़ कऽ एक साल के 10,000 के। हाँ, तऽ सपने रहि जाय। 10,000 के 10,000 लै छियै, माने 20,000 से अहाँके हमर देब। सपना पूरा हेतै हाँ। कि अहाँ के सपना पूरा हाँ, हेतै तऽ तऽ सब- भगवान हाँ, जानथिन। पूरा हो जाता अहाँके। आ मिनट में अहाँ के सपना लिख पूरा देब, हो लिख जायत। देब घर घरारी। हाँ, तऽ लिखाइए लेब सोहा आ बुझलियौ जाब, आ बेना जाब, लिखा दै देब। छी बुझलियै जाओ जाओ अहाँ हाँ, सब मुँहे जाओ नहीं लगा जाओ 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 करे है लाज ले लेब, शरम छेबे ले लेब नहि करे। पैसा, के ले लेब। ठुठुआ देखाब तऽ उंगली हाँ, काटि ले लेब लेब। से कह दै छी बढ़ल चढ़ल आदमी आए बहार जाने से उसकी आए बहार बड़ी मस्तानी नजर रहै छै चौबीसो घंटा हमरे अपन हमरे डर रहै ये देखियो हम तऽ अहाँके वएह इंतजार करै छी जे देखिए कते फीलिंग्स आबै है हमरा इंतजार में अच्छा तऽ हमरा तड़पाबै छियै तऽ अहाँके मन लागैया तड़पाबै है तऽ मन लगे अच्छा तब ने और प्यार जगहे बेसी दिल में सही बात आब कहियो तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ यहाँ से कहाँ जाए हम तेरी बाहों में मर जाए हम बाप रे बाप की कहै छी बहुत अहाँसँ हम प्रेम करै छी पता यऽ हमर भाय हमर भौजाइ हमरा घरमे ने हरदम सब हमरा पर नजर रखै छै कतऽ जाइ छै की करै छै लेकिन तैयो एते विश्वास दिएने छियै ने जे ककरो यकीने नहि होइ छै कि होहू नहि देबै यकीन ककरो सही बात। बुझलियै अहाँ जे चाहबै सबमे हम तैयारी छी जखनी जे चाहियो देखियौ अहाँ हम खाली अहाँ हमर से प्यार किया करै छी पता है ना की एक तऽ इनकम दोसर दिन कम पेंशन मिले 60,000 अखनियो हमरा हाँ तऽ कियाकि की दिक्कत है अगर बेटो पुतोह बद टेंशन टेंशन के साथ साथ टेंशनो उठा रहल छियै ने हमर ताहि दुआरे अहाँ नहीं फिकिर रहब ठीक ना अहूँ अहिना चिंता हमर नहि करब जखनी अहाँ जे कहबै तखनी अहाँ हाजिर रहतै अहिना हमर शौक श्रृंगार सब पूरा करैत रहब सबटा हर पूरा चीज। करबै जखन आ कहबै हम तखन। हमेशा अहाँ लए तैयार रहबै ताहि लए अहाँ चिंता कखनो नहि करब एक लेकिन पाइ काल्हि खुना अहाँ 10,000 रुपया हमरा पे फोन पर मारि देबै से सुनि लिअ 10 नहि 15,000 मारि देब अहाँ ओहि लए चिंता कला करै छी अरे बाप रे कतेक नीक छै अहाँ यौ अहाँ ओहि लए चिंता करबै I love you I love you अरे बाप रे सुनू ने हमरा डर लागैए ठीक ने कथी लए डर लगै पता नहि घबराहट से बनल रहै छै जानिते छियै माय बाप रहै छै तऽ दोसर बात रहै छै ओ गलतो बाल बच्चा कऽ दै छै तऽ माफ करि दै छै भाय भौजाइ पोसि पालि कऽ भरोसा कऽ कऽ हमरा पर आ एते बड़ा केलकै हन आ कतहु जाय दै छै पता चलतै तऽ हमरा भाय भौजाइके दिल पर की गुजरतै समझ पतो नहि सकै चलै देबै नहि ओना हेतै ने अपना सब कहीं दूरे निकलि जायब कतहु डेरा लग रहबै नहि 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 अखन नहि हम जा सकै भगवान, छी हमरा अरे दिक्कते कथी जखन के? जे हेतै से बुझल जेतै लेकिन अखन आखिर घरमे हमरा जब हमर भाय भौजाइ दुखे नहि दै छै हम कथी लए घर छोड़ि कऽ भागबै आब जँ कोनो पता लागि जाय सुनू ने कोनो पता लागि कोनो दिक्कत होइ ने तऽ दुनू गोरा निकलि जेबै 60,000 रुपया महीना भेलै ओ भेलै अलग भेलै सुदि पर पैसा लै छै ओ अलग भेलै बुझि गेलियै पाइके दिक्कते नहि रहतै हम बुझै छी खेबै पीबै ऐश करबै अहाँ अपना दिल के रानी के साथ साथ एहि दुनिया के रानी बना कऽ हमरा रखऽ चाहै छी कि ठीक ने आब चलै छी कि फिर मिलब बाय बाय टेंशन पर टेंशन होइत रहै बाप रे, कभी कभी मोन हमरा घबराए हेलो लगै भैया हो की बा की हाल ओ चाल तोरे खोजै छलियै कथी लए हो तू अपना बहिन पे ध्यान नहीं दै छू आँय जा रे की भेलै हन हैं ओ कहबो ना तब दाँते उरी मुँह हाथ कटबो अब पगला गेलै छड़ा रे तऽ ध्यान कभी दै तब छै ने कि नहि? बुझबै भाइ- ध्यान पूरा पूरी दै छै रे हमर बहिन एहन आजाद घुमे ला ककरो सोचे पड़तै हम फ्री केने रहै छियै घुमे फिरे ओ ओहि पुरबारी टोल वाला नहीं है ओहि बोरा बुढ़वा हाँ। अरे ओकरा द्वारे देखे छौ तोर बहिन के चक्कर है देख देख कनि अपनो सेंस लगा नॉलेज लगा तो हम कि अपन- उ कतऽ बूढ़ सूढ़ काका पितिया हमर है आ हमर कहाँ बहिन जवान हाँ, तऽ जहान इहे सोचबे करे कि तोरा विश्वास नहीं होतो विश्वास होबे नहीं करतो ई विश्वास करे लायक बाते नहीं हो आ रोज देखे छियो हम तोरा बहिन के कहाँ देखे छी हाँ, रोज देखे छियो अरे तो उन्हें तो बात बात उत करे तो होता ए, है पक्के तो रहे त बात हमहू हमहू करे छो तू करे छु ना हाँ, त ओ की? त ओना बात नहीं ना करे ऐसे ऐसे बात करे त ये पगला गेली पगला मार बुझा पर ठीके कह देबै एना एना कहीं बात कल क्या नहीं सही बात बोले ला आइलो त बनी लगे तो अरे तो तोरा लगे हो कि कतबो कुछ दिमाग लगाही दौड़ाही ओ आगा नाच तक। नाच के प्यार करे छलो त वो कहे ला आइलियो तोरा गलत फहमी हो तो अपना सहेली यार के साथे होते तोरा देखाए में दौड़ कि बुढ़वा तुरवा आहो, होते। तोरा बहिन के हम नहीं चिन्है छियै ना तऽ हमरा बहिन के तऽ चिन्है छी आ जे लड़की आर के साथ होइ छै बुझलही तऽ गलत फहमी भेल हन माने हमरा माने आँख से देखले तऽ हमरा गलत फहमी नहि हो गेलै ने बोरा भेलै होतै। बोरा बुढ़बा के हम नहि चिन्है छियै हँ तऽ चिन्है छी आ लेकिन जे तू इल्जाम लगा छै कि हाथ में हाथ डालि के बैग घूमै हाँ छी तऽ हाँ तऽ कहे ला आइलियो नहि बुझा तऽ अपने बहिन भागतो ने तब पता चलतो ए मुँह से मारि के बाद हमर बहिन भागते हाँ भागि जेबे ओहन हेबो रे कह ले तो हमरा बियाह। बहिन एहन गाँव में औरियो उठा के देखते एहन कोई भेटतो हाँ तऽ सही आँय? में नहीं है मर हाँ बुढ़बा जरे फसल है ई रियल बात है ए फिर फसल तसल के ना हाँ, फसल चोटियाबे लगो छोरा बुझली कि ने ए, कचरिया नाइन माने गो सही छत बात- में हमरा लग सही बात बोले छो नाइन समझाबा गो बहिन मुँह के आ बड़का जाके। बोली बोले छत समझाबा ना तऽ अरे हाँ, तऽ समझ फरार ले हो रे जेतौ, समझ हो ले जेतौ। हमरा पूरा विश्वास है कि हमर बहिन एहन ओहन नहीं करते हाँ, बुझली तऽ ने ठीक है जब मोबाइल से वीडियो देखबो ना तब विश्वास करबो ना हाँ। ठीक है, हम सबूतो देबो हम लाके। ठीके हो। हाँ, जा ओना छियौ। हम यहाँ घर में चर्चा करै हाँ, छी तऽ जा बुझलियै? बहिन से सब लेकिन एहन पूछा। नहीं हो सके है। नहीं आ हो। प्रूफ देखेबी हाँ, तब तऽ जाइया बुझबै। भागतो ना तैया पता एहन बात रहते ने बरे तऽ गाँव तऽ घर में ठीक है हमरा जा। कोइ कहने रहै। हाँ, बुझे छले तू विश्वास नहीं करबा। विश्वास बहिन। करे वाला हाँ, बात जा जा। से कहै लए हन अखरा लीला भेलै हन जे बुढ़वा से कोनो छौरी गेलै हन प्यार प्रेम करै लए। देखियौ, अंगनो मे नहि छै। लाली। के छी? अरे निकलबै तखन ने, घरे से कहि दै छियै के छी। ए दीदी, गोर लगै छै। खुश रहू, ठीक छी? की हाल खबर? बैसत ने पीढ़ी सब की जानी हाल गेली कतऽ। खबर तऽ ठीके छै, अहाँ ठीक छी से पहिले कहू। हँ, नीक छी की। अच्छा, घर अंगना ने बाहर लोग साफ सफाइ ना, नहि आब केलियै? करबै, घरे बाहरे छलियै। अच्छा, घर बाहर छलियै। अच्छा, सुता रहै लोक। हँ, दूरा पर गेल छलियै, कनि गोबर तोबर हटेलियै। अइलियै तखन। हँ, तऽ अपन काम करैमे लज्जा छै, भने कऽ लै छी अपन काज। हँ। बुझलियै? न न से न। अथी- काज धाज करबै छी ओते जे बियाह दान होतै तऽ सासुर जेथिन तऽ फेर करही पड़तै की। ओ तऽ बुझलियै हम, लेकिन कामो करेनाइ हुनकासँ जरूरी छै, से बुझै छी। सिखथिन जे नहि तऽ ओतऽ जेथिन तऽ कथी अहीँके उलहन उपराग हैत तखन। अब देखथुन, जबरदस्ती कहबै करऽ ला तऽ आ सबसे बड़का चीज छै कि ओकर भाइये माथ पर चढ़ेले छी, तऽ हमरा ओहिसँ कोन दिक्कत? घर बर तऽ ओकरे खोजऽ पड़तै ने। ई बात तऽ सही छै, बाहर तऽ उएह जेथिन, अहाँ तऽ घरे। वएह ने। एगो बात एलहुँ हुनको कहै लए, बुझलियै? हम ई कहै छी जे सनिचरी बुआ जे छथि, बुझलियै, एखन कहब तऽ अहाँके बुरा लागत, लेकिन ओ चीज अहाँके सामनेमे आबि जायत। एहि दुआरे कोइ नहि अहाँके कहै लए आयल हँ, लेकिन हम एलहुँ हन कहै लए, बुझलियै? ई बोरा नहि है? अच्छा, हँ। टोला पर के। हँ हँ बुढ़वा। हँ हँ, चिन्है छी। ओकरे सब चक्कर चल। एगो चीज कहू, जवान जोहान सब हमरा ननद के? हँ, जवान जोहान के सब लोग करै छै तऽ एगो बातो होइ छै। एहि बुढ़वा मे की राखल छै? हमरा तऽ ना, किछु नहि ना, फुराइया, ई बुझलियै? कोनो हम जानै छियै कि ई अपन जान के हमरा कहलथिन ने तऽ कोनो हिनका कहने होतै, लेकिन झूठ साँच बात छै। देखियौ। एगो बात कहतू कि बाप पिती के उम्र के उ छी। हँ, आँय, ठीके आ छै। कहाँ हमरा ननद के 16 साल उम्र, आँय, आ ओकरा से उ फँसि जेतै? आइ काल्हि के छौड़ा के तऽ उ भावे नहि दे सकै छी, तते उ ऐंठल छी। देखियौ कनिया, आ हम उ बुढ़बा अहाँ से सुनू फँसि ने, जेतै। हम अहाँ सोचै छियै जे भाव नहि दऽ पेतै, लेकिन कनिया, ककरा दिलमे की रहै छै से केओ नहि जानै छै। खीराके जे लोक कटै छै तऽ ओहिके अन्दर की रहै छै से जानै छियै? से पहिले कहू ने। ई बात अहाँके हम झूठ नहि एलहुँ हन कहै लए। पूरा गाम हल्ला गुलगुल भऽ रहल यऽ, तहन हमरा नहि बर्दाश्त भेल तऽ अहाँके एलहुँ हन कहै लए। ये दीदी, बुझलियै? अहाँ की बजै छी? हमर तऽ दिमागे काज नहि देखियौ, करै कहै छी, अहाँ की बजै छियै? हम सही बात कहि रहल छी। एते दिन एलहुँ हन कहै लए? नीक बजाय आते से तऽ बतियेलियै। न, न, से नहि ने तऽ कहै लए नहि एलहुँ कहै लए। ना। आइ अहाँके कहै लए हमरा नहि बर्दाश्त से फाजिल भेलै। कहलियै अपन आदमी छियै, दुनिया जे जेतै कहै लए से हमही किया नहि कहि देबै जे सम्हारि लेतै ननदिके, बुझलियै? अच्छा, कहि देलियै सेहो ठीके केलियै। काहे कि आब घूमऽ बुलऽ जाइ छथिन तऽ हरेक चीज पर हमरा नजर रखऽ वएह ने पड़तै। नजर रखबै ने, किया तऽ देखियौ, ओ जवान जोहान छथिन। लेकिन हमरा भरोसा नहि होइए कि एहन जुलुम वाला काज भऽ सकै छै, कियाकि छौड़ा मनसा रहितियै तऽ एकटा बात छलैए। उ बुढ़बा मर्दाबा से हमर ननद केना फँसि अरे जेतै? बुढ़वा मर्दाबा, एहि बजर खसुआ सरदुआ के तऽ कएटा छौड़ी के केलकै हन? एकेटा के केलकै हन। नहि अहाँके पता अछि? ई टाटी वाला के तऽ कामे छै एतबे। सरदुआ के अपन बुढ़िया सबके बहु जीवन छै। बर्बाद करै वएह ने। छै। अपन बुढ़िया बहु छै, पुतोह छै घरमे, आ तब अपन बहु पुतोह बड़ नहि छै आ दोसर के इज्जत बड़ खराब छै, से नहि अहाँके पता अछि? से कहू ने पहिले। आँय, ई छिछोड़ा है से नहि अछि पता? अच्छा, हमर घर वाला आबै छै तऽ हम हँ, कहै छियै, कहियौ ने। हमर तऽ जखन ओ दिमागे काज नहि निकले करै छै, जखन ओ किछु निकलै नहि। छथि ने तखन हुनका कहबै जे पीछा करै लए। सुनै छलियनि जे ओ चरौत वला गाछी नहि छै, ओहिठिन कहियो मिल लै छथिन तऽ कहियो एहिठिन रोडा साइडमे मिल लै छथिन, गाछिए बिरछिए मिलल फिरै छथिन, बुझलियै? तऽ ताहि दुआरे ओहिपर ध्यान दियौ। अभी मौगी साँच बजै छै कि उ छौरी हमरा से झूठ बजै छै? हमर तऽ दिमाग काज नहि करैए। ई मनसा कतऽ रहि गेलै रे दैबा? अइतियै तऽ ने पुछतियै। भाई के कहै छै तऽ समझ हो बोरा काका हो, खोजे छलियै तोरे, खोजे की? आइ हो। ई बुढ़ारी में गिद्धारी करै छौ? अच्छा बात कर, अच्छा बात। हाँ। कथी तू बोल रे? कथी बोलै छियै? बुढ़ारी में गिद्धारी करै छै, अच्छा बात है? कथी तू, हम कथी तू देखली छौरी हमरा? मौगी जे चुप। करै छ। छोरी मौका, छोरी मौगी बैसा तोरा। माने हम झूठ बोलै छियै झूठ ना? नहि बजै तू। हो, तोरा हम देखलिया। कतऽ देखला? देखल तखन टोकते तू। तखनो हम नहि टोकलिया। किया ने टोकला? कालू के बहिन है जे शनिचरी, ओकरा जरे फसल छु कि नहीं? देखा, ई सब गाँव में चले वाला नहीं है, ठीक? जब तू देखल ही तखन टोकती ही। जब तू देखबे नहि केलही, आखिरी तू टोकै छ, हमरा गलती हाँ, नहि। हम तऽ- कहाँ जाइ छी, नहि जाइ छी, आ तू रोकि हाँ देली तऽ हाँ। बस्ता मे। अभी अभी टोकलियो तोरा। अखन टोकी तो की राइट हो? हाँ, तऽ ई सब देखा, गाँव में ठीक ठीक नहीं करे छै। ठीक नहीं करे, ठीक नहीं करे। कहीं के झूठो के जे हमरा टोकि देलक रास्ता मे, कतौ जाइ छलियै जतरा बना के हम। माने हम झूठ बोलै छियै? नहि हो? हैं? झूठ बोलै छियै? हम अखन कतौ जाइ छलियै, नहि जाइ छलियै, तू टोकलही किया अखन हमरा? हाँ, टोकबे करबो। हे, ई सब हमर नहीं जतरा चलतो। खराब भेलो, हाँ, बुझो, गलत काम जबो नहीं ततरा चले वाला। खराब भेलो, कथी- लग रहा था तोरा कथी रास्ता ठोक हैं देलको? किया टोकला तू हमरा अखन? हाँ, टोकबे करबो। नहीं जे जाइ तो छौ हम कतऽ काकी- थाने छियौ? बेटा के जाइ छौ हैं? कहै लेल, काकी बेटा के के जाइ जाइ छौ छौ कहै कहै लेल, लेल, बुढ़ारी में छिनरपन करे छ। गधा कहीं के बदलखनी हम। झूठ फूस बोलता बिना कसूर के माने झूठो के इल्जाम मरे लगल के टाइम में प्यार करे छै ना कहीं के तू ही मर जा हम क्या मरब रे माने अब तो दोसर के बेटी बहिन नहीं हो कहीं। माने ओकरा पर तू गले खाली गलत नजर दिखाबे तैयो तू बोलते हम कही तू हमरा जब कोनो सबूते न हो कोई गवाह न तो झूठे किया परेशान कर जा रे तू हाँ त गवाह ना आ, है बदनाम किया सबूत ना समाज- है मर चल, चल। सबूत आ बनबे आ, लागल छियो तोरा पर लागल ल हाँ, जे जहिया सबूत होते पकड़ेबा। न कही है त कर खाचू ना पंचायत में हो अच्छा ठीक हो पूरा गांव लगै है। समाज में होतो। अगर नहीं पकड़ल तो तोरा कर खेत पोत देबो हमरा खातिर पतवा बाप हम बाप, है कहीं छेबे गवाह नहीं छियै के। जाचू तोरा बेटी बेटा के कहे बेटी के कहे आ झूठ फूस के कहला जेबे तखन ओते हम ओते देबो खनी तो बुझले झूठ फूस के लिए कहला ओते झगड़ा लगबे कथी झूठो तू नहीं करे छु कह त कसम खा के कह त कसम खा कसम खा दे। कथी कसम खा कह जा रे हाँ त ठीक है जा छु तोरा काट गधा जा छु कहै छी। घर भाग लेकिन भाग हाँ त खराब कर छी बात इस छोरी के बारे हम सुने छियै हमरा तऽ दिमाग घसै गेल आब छोरा सही कर कहाँ गेलियै ये घर में रहू ना जते फ्री फंड छोड़ै छलै तते भऽ गेलै ने नटंकी ये तऽ हमरा की कहै छी अहाँ एगो बात मालूम है की रे शनिचरी के बारे में तऽ कुछ कुछ सुनलियै हन फुचका छोरा हमरा कहै छै हम तऽ विश्वासे नहि करै छलियै बुझलियै लेकिन छोरी एहन कदम उठेतै हमरा तऽ कभियो दिमागो पर नहि गेलै बुझलियै अहूँ उहे कहलियै ने किया अहाँके अहूँके पता है से आ ये ओ अंगूरी दीदी नहि छथिन से कहलखिन कि जे नेहारके अहीँसँ भेँट करैलियै आ ओ नहि छै बोरा तकरा बारेमे हमर मन नहि पतियाइए नहीं नहीं आप पतिया ही पड़त आँय? एहिके मतलब सत्य बात है कि एक फुचको छोरा बोरे के बारे में कहै छलै बुझलियै आ कहै छै अंगुरियो भौजी जे है बोरे के बारे में कहै छलै हँ से तऽ तो कहै मानि लिअ कहै छलै चलै लए के लेकिन ई छौरी के कोन दिमाग काम केलकै हन जे ओहन बुढ़वा से चक्कर तक्कर चलबे है कनी की सोचियो जाने तऽ गेलियै रे दैबा आबै है पूछै छियै अगर सही निकले तऽ छोरी के काटि के गाड़ि देबै हम नहि बुझबै कि हम बाप आब अथी वाला की बात है भाई कसाई भाई बनि जेबै हम तेहने ये ये गए छोरी ए सुन इधर इधर आ कहाँ से ली कहाँ गेल छली कतऽ गेल छलियै आँय देख छ गे जते हम फ्री छोड़ै छलियै ओते तू हमरा की केला से हमरा सब पता है कहाँ से तू आबै छ से खाली कहि देना ओहि टोला गेल रही कथी है टोला ई में जे के अहाँ है कहै छलियै कि फलनिया आयल छै हमर बहिना आयल छै ई छै ओ छै भेंट करऽ जाइ छियै झूठ अगे, बाज बाज के जाइ बोरा के छलियै चिन्है छी, बोरा कुकर्म के? करऽ ला गाँव के छै तऽ चिन्हबै नहि हाँ चिन्है छी कि गाँव नीक के। जकाँ चिन्है छी एना बजियौ ने अच्छा एक बात बता हमरा कानो कान खबर चलले हमरा आर तऽ नहि पता अबे भौजियो के कहाँ दिन कहलको हन कि सुनै छियो बोरा के साथ चक्कर तक्कर प्यार मोहब्बत करै छी नहि झूठे कहै छै झूठो जे कहै जे है? बात छै से ए, बाजू ने सच बजले लोग झूठे कहते गे झूठे कहते ओना तो ककरो हवा उड़ा देते कोई ककरा मजा ले हैं इज्जत प्रतिष्ठा वाला बात है सही बात पूछना पूछना एकरा से अहाँ चलते होइया हमर बहिन एना नहि कऽ सकै छी तऽ हमर हमरा बहिन तऽ छेबे छल कॉन्फिडेंस हमरा कोन की कुकर्मी निकलते काल्हि छोड़ी तऽ कोनो छौड़ा छाती नहि भेटल बाप पिती के उम्र के बता दो। बुढ़बा मनसा भेटल आँय कि मार मुंह उठा के ये चलते तोरा खातिर तऽ हम केहन केहन लड़का खोजे छली कि बढ़िया घर बर भेटते तऽ शादी कऽ देबै ये साँच छी कि झूठ बाजू ने अखनो सही बात छै दैब रे दैब रे दैब रे दै देखलक ऐसे जै पहिले लए हमरा डरै दुनू छलै से प्राणी के बात। जहर आन के दऽ देने रहिते गे धोचिया धोचिया हमरा लोक दुनू की प्राणी के कहते की कहते सुतले राखि कि दिते भाई भौजा ओहन परवरिश नहि केलकै माय बाप नहि छलै तऽ नहि कहते जे कथी सुतले तोरा राखि कमी दै देने छलियौ गे? रहिते जे तू कहै छली से करै छलियौ हमसब जेना तेना कमा खटा करके तोर सब इच्छा पूरा करै छलियौ जे जे शौक छलौ सब पूरा करै ओकरा छलियौ से सजा देलै ओकरा से भेंट मुलाकात करके जे अंगना अबै छै आँय ई नौटंकी ओम्हरे करिते आ चलि गेल रहिते ओहि बुढ़बे संगे चलि गेल रहिते ऐ, एके बेर घाव में हल्ला तल्ला एके नहि बेर घाव पर मलहम लागि अकरा गेल जेहने नंगरा लुल्हा अंधा को जेहन होतै ओकरा करेबै हाँ। अंदर अंदर मनसा चलो। तो कह दही तो लंगड़ा लूल्हा से कह दही आ ई की करतौ महीना दू महीना पर चाहे ओ तब ओ काटि के जतो गाड़ि ओतऽ से देबै। भाग जतो फेर अभी नहि देबै बुझलियै तेहन तते दूर कऽ देबै ने उहे मरतै खपतै जे होतै अकरा हफ्ता भरिमे हम जोगाड़ करै छी भली कतहुसँ हमरा जमीने घसकाबै पड़ै लेकिन एकरा करै छी ध्यान रख ओकरा ध्यान रख ठीक छै नहि निकलऽ देबै आबै छी मर्दाबा के जेना सोहाइत नहि रहै छै जे सोहाइत नहि रहै छै लोकके देखै छै से की जाना गेलियै कोने टा यौ हम बुझै छलियै कि तू टोकबी टोकबी है तू अगे पचासो दिन कहै छी कि हमरा जाति पे में नहि टोक आ अरबैध के छत्तर होके छै हैं ये तऽ अहाँके नहि टोकबै तऽ हम केकरा टोकबै हाँ हमरा नहि टोक जे अनल को तकरा टोकल कर ओकरे ओकरे भरोसे न छै कि वएह ओकरे रखे से बियाह केलियै रहए कि अहाँ से बियाह केने हाँ ओ बुझी नाम ला बियाह केला चली आ हमहूँ नामे ला बियाह केने छियौ तू हमर घरवाली नहि छै जक्कर है न तक्कर छी तू बुझली ने जब अहाँके पता रहए तऽ कथी लए केलियै रहए बियाह से कहू हम नहि जकर रहै केलियौ छै, अखनो हम कहै छियौ हम नहि केलियौ हमर माय जबरदस्ती करबेलको हन हँ वएह तऽ ने। अहाँ अपना मायके कहियौ हम अहाँके जानै ओकरा तऽ हम छियै। कहबे अहाँ करै मायके नहि जानै छियै छी तऽ तोरा जे बार बार हम कहै छियौ कि चलि जो नहिरा हियाँ नहि रह तऽ किया नहि जाइ छी ककरा बात से छी एना केना चलि जेबै आ फेर एना केना चलि जेबै से जे कहू। जे माय कहै से से पट्टी पहिर लै छी तू। जतऽ माय बाप कऽ देलकै हन बियाह ओतऽ मरबै जरबै उहे ठाम रहबै। हँ, एना नहि हम चलि जाइ छी। थोपि देलक हँ दोसर के बाल बच्चा हमरा गे। रुपैआ पैसा तऽ लोक कमाइयो लेती बुझलही, आ इज्जत प्रतिष्ठा नहि कमेतै बुझलही कथी ने। ले लेलियै? कथी ले लेलियै? हम नहि लेलियो, हम नहि लेलियो। एना बुझी कि हम हम- घर वाला नहि छी। हमर माय बाप अहाँ हमर माय बाप को नहि ने जानी। हमर माय बाप ई बुझलकै जे पैसा दै छियै बेटीके बियाह करै छी। हँ, पैसा पर हमरा खरीदी लेलको हन। हँ तऽ खरीदिए लेलक। जखनी जकर माय बाप दहेज लेन देन करै छै तऽ तकर बेटा हँ बिकाउए तऽ रहै ई छै। बहस जे है ने हमरा माय जोरे करिहे, हमरा लग नहि हम चलतै। अहाँ जरे करब, किया नहि करब? देख छी झाड़ुए झाड़ू झड़ुआ दो बुझली ने। मारि दिअ, मारि दिअ, मरि जेबै सब नीक। कम से कम एहन दिन तऽ देखै लए नहि ने मिलत हमरा। मूड खराब रहे टोकल नहि करिहे। किया टोकब? की भेलै? की होतौ आ? जे करै छी से भऽ रहल हो। अरे सब दिन घर में कीर्तन होना जरूरी रहै छौ तोरा? ये कीर्तन भेलै के तऽ की? मोन करो हम खत्म कऽ दियै, कीर्तने खत्म कऽ दियै। भेलै की बजी ने? हमरा हम जाइ कहियो छी। कऽ देला, कहियो मारि देतै जे हम हमहूँ अपन सुकून से तऽ रहम कम से कम। हम मोन बड़ नीक अभी खाना खा के निकलली हन, हमरा बीच पीछे से टोकि देलकै। जब बुझै छी ई हमरा तऽ तोहर सोहाइ नहि। कनिया छौ तऽ ककरा टोकतै? पड़ोसी के? पड़ोसी के? तोहर पुतोहु हो, हमर कनिया नहीं है बुझली ने। ओ, तोहर कनिया नहीं छी? नहीं है। हमर पुतोह छी तऽ तोहर बहु नहीं भेलौ? ई शरम हो, गांव घर में लोग के दूसत नहीं होतो कि पैसा के ए चलते दोसर के बाल नहीं बच्चा। कहै छी, दुसै छै। हमर है, एक हमर है एकटा गे। पलंग पर ना, संगे ना। संगे सुतल रहै छै, यार के बच्चा पेट में जन्मैने रहै छी। भगाना तऽ हम वएह चाहै छी। हमरा से ए, बेसी दुनिया तो ई देखले रे। कलंक देख, कहियो- हमरा से बेसी दुनिया देखले छै तो। नहीं देखने छै तो देख ना, हाँ? देख ना, लेकिन हम दुनिया देखे वाला ना, नहीं। ना, अहाँ पुछियौ जे ई हमरा नहि टोकै छै, नहि चालै छै, ई हमरा एना दिन राति मारै छै। आ ई यह हमरा तोहर पूछैत सजा रहै हो छै। आ यह रह हँ, जली। ताहिसँ कि सुन गाँव के ना। लोक बुझि गेल आँय, जे अहाँ बड़ चुप ना, की पतिव्रता कहतै छी। अंगना में ओकरा घोंघा होइ छै रे दाइ। रे ककरो धिया पुता छी आँय? बाप तोरे कहतौ रे बौआ सुन ना, आ की कहै छै कोनो बेसहारा के सहारा बनना पुण्य के काज होइ छै। हँ। आ कोनो लड़का एकरा धोखे दऽ देलकै, एकर बाप महतारी एक छिट्टा उछिल के देलकौ हन, आ ई पीछे में जे घर छौ हना के ठनलियै ये आँय, हाथ लगेने छी तऽ बिना पाइ के ओते 7 जन्म कमैते तऽ होइतियौ तोरा से। नहीं है कमैती, भीखे मांग के खैती, लेकिन हम एहन नहीं करबै। पैसा की कहियो, अखन घर बना लेल हम पैसा से तऽ कि बड़ नीक, बड़ नीक गे। कि गाँव में जे दूसरे तो तखन की कहै छै, ओकरा की जवाब देतौ अभी तू गे? आ तोरे जन्मन जदि रहितियौ एकरा पेट में, आ घर पर खर नहीं रहितियौ, आ बड़ नीक। चूल्ही में राखू दिया। हाँ तब ठीक तब की छलै। करितही? शान से निकलती है, कतौ चलती है शान से चलती है कि हमर है। अहाँ कोनो बात के टेंशन नहीं लियौ बुझली। देख। कोनो दिक्कत हुए अहाँ हमरा कहू, हम अखन घर के हाँ, मालिक हाँ छी। तू ही ओकर से हम घर के मालिक छी। केना? से तो छही। नहीं छी हम आ से। तोरा रखा ए पड़तौ। जबरदस्ती के हैं, जबरदस्ती। जबरदस्ती। आब कह दे छियौ ई 1-2 दिन के अंदर में आब नजर नहीं आबे के चाही। तोरे कते कहने। दिन से वार्निंग दऽ रहल छी। तोरे कहने। हमरे कहने एकरा नहि तऽ चलते तऽ हम गांव से लड़ि जेबै। लड़ के ना, भरि गाँव तऽ लड़ते गाँव छै। से लड़ि भरि गाँव जेबै। कोई चले दो, ई चले सपना दो। ई सपना अहाँके कहियो नहि पूरा होय वाला ये जे हम एहि घर से नहीं होते, सपना पूरा नहीं या होते मुँह गे। लगबै अहाँ छी। चाही हमरा मान स्थान दियौ नहि दियौ, लोक अहाँके जब अखन तक दुसते ये तऽ आओर दुसबे आब, लेकिन एहि बच्चा हमरा के कोई इहे दुस घर के में देखाबक पैदा ना। करब। लोक के तू कह कपार फाड़ि देब हमरा लोक कोई के दुसत। तू रे हमरा तऽ 2-3 आदमी पूछलकै तऽ कहली कि हमर बेटा बियाह लगलै, हमर बेटा ओतऽ जाय आबे लगलै कुमारे से, ओतही बेर के धिया पुता छी। आ हम- सारा दुआ तू ढिंढोरा पीटैत होबी। पिटबे तू। कर, हम कहबे करै तू छियै, ढिंढोरा पीटैत कहै छै छियै कि सब। हमर नहीं है, हमर घरवाली के हमर जन्मल नहीं है, ई अपना नहिरे से ढील पे। तोरे कहने, हम कहबे करै तोरे कहने, कहबे करै छियै गे। तोरे कहने। आ की लोग कहियौ मान एखन हम? लेतौ कि समझ की नहि रहल कहबे छी तो बात हमरा? के। की कहबे तो हमरा? और लो यार, की कहबै? बहुते के है, ओनाहिते ढहराइत रहलो तोरा यार। मुँह पर 2 रुपैया नहीं दितियो कोनो रे सारा दुआ 7 लाख रुपैया देलको। आँय? ए, तोरा गए हम रुपैया नहीं लीती, खल्ला लेकिन रुपैया घर वाली नहीं जे तोरा नीक किछो सती दिते। सवित्री रहे तऽ बड़ नीक। हम तो करे देखै अपन छौ, देखै छौ, देखै छौ। कुछ के हम रख दी। निकल, निकल अंगना से। अभी तो निकलबे कर छौ, निकल। ड्रामा तऽ मेन साँझ में होतू। आबे तऽ दे उधर खा पी के पहिले। देखू एकरा बात के बुरा नहीं मानू, आ जाइत अबैत रहै छी, नहि टोकियौ ओकरा, अपना मन होतै टोकतै चालतै, कोनो बात कते दिन नहि दुख छै। काटि के रहबै माय हम देखियौ। घर में? हम छी ने, अहाँ टेंशन किया लै छी? जोरके चीजके सब किछुके दै आ ओहो शान्त भऽ जेतै। धिया पुता जे हो जेतै ने तऽ ओकरो माया मोह भऽ जेतै। टेंशन नहि ली। जाउ, हम अबै छी पैर हाथ धोके, कनि खाना निकालि दी। जाइ छियै, देखै छियै एकरा कतऽ घरे की पर भेलै नहि पहुँचै भेलै छै। से। सुनू सुनू। की सुनू? हैं, ई कथी एना एना के तकै? ई छिछोड़ा आदमी के काज। अहै छियै, अहै छियै? आँय? नहि, अंगूरी गौआ भाभी। छै। अरे बाप रे बाप, ओहि दिन जे गेल दिन पैसा ले हमरा से मांगल है, हाँ। ई तऽ फाटल के साड़ी रही पहिरने, टूटल अच्छा, चप्पल, ई सब, हाँ। नाक में कान कुछ नहीं छल। ओहो, आइ आइ सबटा तऽ अहाँके रंगे रूप बदलि गेलै। अहाँके पाइ लऽ कऽ सबटा सौंसे 16 सोन आ 32 आभरण हमरा छाड़ि वएह शक होइया। बट लाज साल- नहि होइया बजैत करती, शरम नहि होइया करती बजैत, एहनो जुग? विचार नहि होइया। 3 साल बाद पैसा के हमर लेला, ओ पैसा मांगल तऽ हमर धू धू कर छी। रहितन धू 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 हम पति छी, पति रहा छी। निहारे है केना अरे केना? निहाली हम छिछोरा अरे आदमी। छिछोरा के बात हैं? नहीं है। छिनरवा आ कहाँ सब के लोग रहिता? से पैसा कमे हैं? आबै छै कर्जा उठा लोक के से गामे हमर गामे ससुर करै बीमार छै। है, हमर सास बीमार है। अच्छा। अहाँ अपन सोलहो श्रृंगार पति सो अपन तऽ करके गाँवमे आई एकटा गोरिया एना एना ए, डांस हेलो। करै छियै ई छक्का के के कहल गबै लए हमरा घर पर हैं ई छक्का के मतलब हम के कहल गाबै ले हाँ, के पैसा कहल ले ले गाबै पैसा लए? ले कतऽ से पैसा हैं? पैसा ले कतऽ से पैसा कतऽ से पैसा हैं? ले बेर में कोई नहीं हाँ। जाना, दे बेर में सब नहीं जाना पूरा करब गाँव तऽ कोई नहीं जाना। पैसा देबै हाँ कथी घर पैसा देबै पैसा ले चलो जादा लगो पैसा दरोगा बनि कऽ नहि आउ बुझलियै जादा इंस्पेक्टर बनब तऽ नहि मिलै वाला है एते के लेलियै से देबे नहि केलियै छक्का के पैसा दऽ देबै सीधा हम घिने टेस्ट कऽ हम निकाले तुरंत साला 2 किया? मिनट में उंगली हैं? टूटि जाए। आ, उंगली कहीं टूट जाए उंगली टूटि जायत तऽ बुझि लिअ, के पैसा लगाउ उंगली जल्दी, हटो। टूटियो जाइ छै लऽ के आउ लऽ लिअ अगल बगल लोक सुने सब लिअ ना। झूठ जाए धीरे धीरे कोई ना झूठतै। सब अहाँके धुरछी धुरछी सब करत। बुझतै सब जे धुरछी बोरा करत। बताह छै, एना बोरा बजै बता छै बोरा के हाँ। पाइ ठेक के लऽ सब लिए कहतै, ससुर पाइ ठक बीमार के है लऽ ले, पाइ ससुर दिअ 20,000 बीमार का इलाज करबै जाइ छी कहिया पटना लेलहुँ कहिया लेलहुँ लेलहुँ ओ कहिया से बाप रो बाजू ने। बाप रो बाप ले झूठ लो बजा कहिया? बाप रो हे उगला हा आँय? देखा झूठ बजा देखा एकरा झूठ बाप रे बाजै भाई छै। झूठ ने बाजू कहलकै कीड़ा जे फड़त मुँह में के अहाँके फाड़ि जायत कीड़ा मुँह फड़त महकत, मुँह शर्म महकत। शर्म करू अहाँ शरम करू बाप रे, लऽ पैसा, पैसा। हम कोनो लार पर बेईमान सुतल आदमी छी, के- प्लास्टिक के पटिया पर हैं? सुतल छी तऽ हमरा किया लाज केना हैत? कहै जे हम नहि जानै छियै हमरा किया लाज हैत से पहिले कहू ना झूठ किया बजै ककरो कुकार मुँह कऽ एलियै हँ लऽ, लऽ, पैसा, हैं? पैसा, पैसा। हैं? लऽ, लऽ। लिअ, नमरी भजाउ एना एना नमरी कऽ कऽ। भजाउ, अपन सही दू भजाउ। हजार या भजा लिअ ने एना एना कऽ। ठीक है बेईमान आदमी है कि साफ बेईमान बेईमान आदमी छै। सरासरी अखन दे- बात के कहै के एगो कायदा होइ छै ई कायदा। एलै हन एना एना जेना महींस नहि अथी करैत रहै छै एहि दुआरे हम ओना केलियै हन, ओहि दिन अहाँके चिन्हबे नहि कर अरे आइ तऽ चिन्हबे नहि करै छलियै अहाँके आइ चिन्ह गेलहुँ तऽ चिन्हू ने तऽ आ चिन्ह ओहि दिन आयल रही फाटल पुरान पेड़ के पैसा ला व्यवहारो एगो हमरो आदमी रखै छै हमरो बुझलियै ने दया लगलै भाई आँय? बात है मजबूर है जेथिन इलाज हँ, करबै आब देली अहाँके सीरियल निकाल नहि करू, के लड़ि कऽ आ से 3 कहि दै साल छियै, अहाँ पाइ बिता दऽ देब, देलियै नहि देब। आ पाइ मांगै छी तऽ हे रे बा पाइ मांगै नहि जानै छी, तऽ। नहि जानै छी। जानै छी नहि जानै छी की कहै लए चाहै देब की पैसा की करब बोलू एते जल्दी के लेलियै हम तऽ कहलहुँ देबे नहि केलियै आइ माछ वाला के पाइ लऽ कऽ दऽ देबै, माछ देखबै लए हमरा लोक माछो उखाड़ि लेबै। मोछ उखाड़ लेबै मोछ टेउर के आबा छी के लऽ जाउ एक एक घर से टका की बुझा उखाड़ि पड़ा अहाँके लेबै पैसा पूरा। नहि देबै बुझलियै ना? पैसा के मामला टाइट छियै नहि टाइट टाइट देब, नहि पैसा के देब। टाइट नहि तऽ केना की देबै करब टाइट भऽ कऽ की करब हमर अहाँ से पहिले कहू की करबै हाँ, की करबै महिला हमर? पुलिस के लबे पकड़ के बुझलियै ए, महिला ठीक है पुलिस के अनैया हाँ, बुझि लियौ। कियाक? से ओहो। पैसा नहि चुटकी में पाइ ए, लगतै हम पैसा लाउ खिचवा लेब। आबै छी साँझ में पैसा नहि देब ने पैसा नहि और हल्ला करब और हल्ला करब आबि रहल छी सीन खराब कऽ देलक काल भैया हो की बा की भेलो टेंशन में रहै छी की कहै छै हाँ कथी के टेंशन में हो बियाह शादी भेले आब कौन टेंशन हो गेल बियाह शादी तऽ भऽ गेलै तऽ सबके तऽ पता है कि बियाह कलवा के भऽ गेलै तऽ बड़ खुश होतै लेकिन हमरा माय से टेंशन रहे हमरा बुझली ने तऽ ओहे बात हमहूँ कहे वाला छी हाँ तू कनिया के केला मारैत रह छो हैं डेली बेइज्जत करैत रह छो की करिए मारिए नहीं तो ओकरा दुलार प्यार करिए रे माय तोरा शादी करा देलको मारिए पीटिएला हैं कते अच्छा बेचारी हका आ तब ओकरा डेली बेइज्जत करे तऽ छै तोरा कुछ नहीं पता हो हैं हमरा हमरा माय से केना जाके पूछै छी हम केला पूछे जाइए शादी करा देलको एक तऽ शादी नहीं होइ छलो हैं ओहो तऽ शादी नहि होइ छलै तऽ जेहने तोहने से करबा देते रे आँय हो? हैं? कथी जेहन हेतै ने 5 लाख रुपैयो देलको छल गाड़ियो सब देलको केना कछु ले इएह तऽ प्रचार भेल है तऽ तुरंत झपायल है पूरा गाँव में पैसे प्रचार सब नहीं कुछ है कि होय 5 बुआ रे। लाख रुपया देलको आर तिलक तऽ बहुत मिलल हैं से तऽ मिललै तिलक मिलल लड़की में सब कोन चीज खराबी मिलल। लड़की की कहियौ हम घर के बात ओना कहै नहि छियै लेकिन तैयो लोक सब बुझिए रहल है बुझलियै लड़की में तऽ पूरे खराबी है ओ। कि जेहन हम छली तेहन हम सोचै छली कि लड़की लायब लेकिन लड़की तऽ तेहन निकलल ने कि की कहियौ अखन कथी लड़की खराब करू हम बाराती नहीं गेल छलियो कि लड़की नहीं हाँ तऽ देखलियै खेला ने भरि पेट बराती गेला तऽ खाइ ला ने गेल हाँ छलै। बाराती केला जाए खाइए ला ना हैं लेकिन हमरा जे बीते से हमही जानै छी बा, हम की कहियौ अखन जो देखा ई सब ठीक नहीं होए गांव घर में कह दे छियो एले समझावे ला एलियो की कहियौ हमर घरवाली जे है ने गाँवे में कोनो यरबा तरबा रखने छलै बुझलिही? केहन बात बोले छै बुझै हम बुझै छियै कोई पतिएबे नहि करतै रे ओकरे वाला बच्चा है हम सुतबो बैठबो कहाँ करै छियै अपना बोल जे हमर बच्चा हाँ, और शादी के तोरा बहुत ही दिन हो गला तब कहै छु मानी नहीं रे के है बच्चा है यरवा वाला अरे शादी से पहिले के है चलही कि ए नहीं हम नहीं माने वाला छियो ई तो तू झूठ बना के कहानी बार बुझै छियै तू आर नहि पतिएबी हम घर वाला बौ, छियै रे, हम न बुझबै बहु तोहरा बच्चा हो जेतै के करो हैं तैं ने करियौ हम न बुझबै तू आर बुझ बुझ सकै छी ई बात हाँ हम नहीं बुझे ई वाला बात छियो। हमरा मायो के पता है हमर माय झाँप तोप के करू हमरा कहाँ पता चले देलको ई तऽ शादी भेला के बाद हमरा पता चले हमर कनिया खुद कहलकी बुझली ने तऽ तैं मारे पीटे छियै। हम सोचै छियै ई कनियाके मारि पीट के भगा दियै, हम दोसर बियाह करी जहाँ हमरा पसंद ओ, हुए। तऽ फिर भी नहीं मारे के चाहिए हैं? ए, तू नहीं बुझबी रे बेगले बउआ। घर से शादी बेगले होतो ना तब पता चलतो कि कते ऐसे की बोझ हो होए? जाए है। तोर घर बदनाम होतो, पूरा गांव बदनाम होते। केकरो बेटी के त- तू शादी करके ले नहीं, मारबू डेली ककरो हैं? बेटा के बदनाम, ककरो घर बदनाम कऽ दे। हमरा तऽ उ दांत वाली नहीं भेटलो, वएह करबेलकै झोप झाँप तोप के, बुझल कि अभी नहीं? अभी केकरा कहतो? तोरे ना पापा कहतो अगर हैं? कि ओकर यरबा के नाम लेते हैं। कहते ना, लेकिन गांव में चले जात कोई रे, कोई चले जाते कि दूसरे के बच्चा रखने छै एना ओना। तू नहीं बुझबी। जा जा, तोरा कहने बेकार। कल ले जाय गेलै हन। आब देखियौ पाइक लोभे आखै नहि छोड़ी के दुख तकलीफ दै छै। शनिचरी, शनिचरी के दीदी। हँ। गोर लगै छी। आ खूब खूब सोहागवती रह। बैस, ठीक छै? एहन मुँह कान कैला भेल छौ गे? कथी हाँ? ठीक रहबै जब तोरा की भेलौ? पता रह सब चीज तऽ हमरा कथी लए गरामे फाँस लगवा देलू? ऐसे तऽ हमर माइए बाप अगर हमरा कंठ दबा कऽ मारि दिता रहए तऽ नीक रहिता रहए। अरे तऽ रोज जे घुटि घुटि कऽ मरै छी ताहिसँ तऽ नीक रहितै जे एक बेर मरि जैती रहए। सास अङ्गनामे छथुन? नहि छथिन। नहि छथिन अङ्गनामे? नहि। एगो चीज कह, कोनो ओ सब बुझने नहि रहथिन जे ई स्थिति छै? तऽ तखन कहलखिन जे केहनो कनिया छै, हमरा बेटाके बियाह नहि होइए, एकटा बरतुहार नहि अबैए, हरदी चून लागत, से की कहै छै, हमरा बेटाके बियाह करा दिअ। तहन हम तोरासँ बियाह करबेलियै आ अखन तोरा दुख तकलीफ दै छथुन। हमरा कहै जाइ गेलै जे एना एना बात छै, तहन हम एलियो हन। तू तऽ हमरा नहि फोन तोन केले हँ, नहि कहले हँ कि ने? की से कहियै कह। आँय? सोचलियै आइ ने काल्हि तऽ फेरो सब ठीक भऽ जेतै तऽ हरदम तोरा कोनो बात कहबऽ तऽ तू कहबो करबै, मनमे करा देली। आब कोनो छोट मोट बात होइ छै तऽ हमरे आबैए कहै लए। साउस बेचारी तऽ हमर सासे यऽ, कहियो नहि बुझै छी कि जे माय नहि यऽ लगमे, लेकिन हमर घरेवला नहि कहियो हमरा समझै लए तैयार होइ छै। एते दिन बियाहके भऽ गेलै, लेकिन आइ तक घरवला घरवाली की होइ छै सेहो नहि हमरा पता यऽ। ओकरा ओनाहिते ओकरा पागल भऽ गेलै हन। जखन लैके रहै एतेक रुपैआ, 7 लाख, टेबुल कुर्सी दुनिया जहान फ्रिज उरिज सब कुछ, सोनाके अंगूठी देलकै, सब कुछ देलकै, तऽ बड़ नीक लगलै। आ अखन तू खराब भऽ गेलही तऽ बुझनैये रहै। ई तऽ नहि रहै जे कोनो हम झाँपि तोपि कऽ करा देलियै, से पहिले कह। आँय, ई सबके पता रहै। बारू पटिया लोकके बड़ तीत होइ छै। आब जे छौड़ी मौगीके देखैत हेतै कि ने, तऽ आब बड़ शौख लागै छै। तऽ एहिसँ किछु नहि होइवला छै। घरमे तू रहबे करबही, बुझलिही जे घरमे तू रहबे हम करबही। तऽ कहै छियै दीदी कि हमरा बाबूके को हँ हँ भाइके भेते हम चलि जायब, आब नहि हमरा दुख बर्दाश्त हेतै। नहि जायके एक बेर नहि छै। बाजै छियै चाहे टोकै छियै तऽ मारै लए दौड़ैया हमरा। कए दिन तक घरमे घर बन्द कऽ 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 मारैत रहैया, लेकिन बुढ़ियाके टेंशन दुआरे नहि कहै छी। घर बंद कऽ कऽ मारै छौ? हँ। एकरा कोइ ने मारनाहर छै? आँय, पुलिसके बजा कऽ आ तेहन प्रशासन पिटतै जे 6 महीना होशो नहि हेतै एकरा। से नहि एकरा पता छै, से कह पहिले। हम बाबूके फोन हम करै छियौ, बुझलिही? तू नहि करिहे आ कहबै जे अबै लए, एहि चीजके निदान हेतै। तू जइहे नहि एतऽसँ। एलही जाय लए? आँय, हम की से करबै पहिले दीदी, कह तू ने। कह। हूँ? ओ कहै छै तू मरि जेबही या चाहे हम मरि जेबो, लेकिन जिंदगीमे पति पत्नी वाला तोरा हम नहि स्थान कहियो नहि देबो। ओ अहिना कहै छै। अखन ओकरा एहन आदमीसँ भेँट नहि भेलै हन, बुझलिही? आ कहै छै एक दिन सासुर हसनापुर आ एक दिन सासुर मिथिलापुर भऽ जाइ हइ। तऽ एक दिन एहि सासुरमे लोकके, हमरो सबके नया रहियै, एहन रहियै तऽ नहि मन हुए रहैके, बुझलिही? कोइ किछु बाजै, किछु करै तऽ मन हुए भागि जैती एतऽसँ। लेकिन जखन रहऽ लगलियै, बसऽ लगलियै, बुझऽ लगलियै अपन घर छी, तखन की कहै छै, केहन सुन्दर छियै। तऽ तेनाहिते तहूँ रहबे, तहूँ बसबे, बुझलिही? खाली मन नहि औगतै है। सास तोरा छौ ने साथमे, से कह पहिले। नहि तऽ सास छथुन साथमे तऽ कोनो गम नहि छै। ओहि मर्दबाके केने किछु नहि हेतै। ओकरो भेटैए, हम तऽ समझा बुझा दै छियै। अगर नहि समझतै तऽ लाठी डण्टासँ बुझतै ने, जाहिसँ बुझतै ओहिसँ ओकरा बुझायल जेतै। हम जाइ छी, हमरा काज छै, बुझली? हम तोरे दुआरे चलि एली। नहि पियब चाय, बौआ आयल हेतै स्कूलसँ, जाइ छी हम। माल जाल के पेट में कछबी होइ छै की जाने गेलियै, सौंसे चढ़ि गेल छी। किया हल्ला सौंसे कर जाइ छी? कथी चढ़ि गेल अहाँके? हैं? आओर सब कुशल छियै? खेत में ते हँ, ठीक छी। की कहै छै, खेत में तते नोकसान। पहिने बनसुगर खनि दै छलैया, गिद्दर नढ़िया खनि दै छलैया, अखन देखै छी काटिए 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 के सब धोसा धोसी सब लऽ गेल छी। आ देखभाल करबै, नहि कोनो दिक्कत, ओकरा देखभाल करैत रहबै। किछु किछु सुनै छी। की? की कनिया ठीक छथिन ने? हँ, बड़ नीक। हैं? आ कनि कोनो कोनो बात शिकायत जे होइ है जे बौआ समझाबै छै अपना सरकार की? एते दान देलकै बेचारा के लेलकै 7 लाख। से तऽ भर पेट लेलक। सब- भर पेट सब- भर मन देलक। 7 लाख आँय? रुपैआ, एकटा गाड़ी, कहै छी फ्रिज कूलर सब चीज पीछे घर में हाथ लगेले छी से तऽ हाँ बुझले से तऽ होतै। बुझले है। हाँ आ कोनो कोनो हल्ला गुल्ला काने काने लोक बजै है जे कनिया के बड़ दिक्कत देखे है, मारपीट करे है कलुआ। छौड़ा के पता न की भऽ गेलै, नहि भऽ कोनो कान तान फूकै छै कि की करै छै, हमरा बुझाइ कोनो चढ़बै बढ़बै आखिर छै कहीं ओकरा। दोसर लड़की से चक्कर उक्कर चलै से सब छानबीन करबै ना। से नहि छै। तऽ से नहि से रहितियै तऽ गप सप करै देखतियै ने, कोनो कहितियै ने हमरा जे अहाँके बेटा केना यऽ होना यऽ, से कहियो नहि कोनो लेकिन एगो कहलकै। बात और ने, अहाँ तऽ ई सब बुझैत रहियै सब कुछ ने, आ बुझते हुए जे कुटुम्बिता केलियै तऽ ई बात के तऽ पहिले ने अहाँ कथी केलियै। एकटा आँय? एकटा ई सब बात हमहूँ एकटा बुझै छियै, गप हमहूँ बुझै छियै, बुझियौ। हँ। मान के चलियौ अहाँ बुझै छियै अपन लोक छी, हँ। कोनो बात नहि छै, ओकरो कोनो लड़का धोखा दऽ देलकै, माय बाप तऽ चाहबे केलकै ओकरे से बियाह बियाह करऽ लए, जे आब भऽ गेलै नीच भइए गेलै तऽ करा दै छियै, लेकिन आब ओ मुकरि गेलै भाग गेलै तऽ कोनो चाहै छी अपना बेटीके कि घर बस। बस ई तऽ ई बात हमहूँ बुझै छियै, ई अहाँके हमरा हम बेटा प्राइवेट मे हमरा कहलियै हन जे बेटा के समझैयौ। कोनो 15,000 रुपैआ दितियै ओकरा तऽ घर ना, ओकरा मुँह कान छै नहि पढ़ल कुछो छै लिखल नहि छै पढ़ल ना, लिखल। मतलब कहै छै बाप बौरा गेलै न, बापके साया छै माथ पर, कोनो दितियै कोनो तरह निमहि आँय? गेलै। आब देखियौ आ 7 लाख रुपैआ देलकौ, एते सामान ठेल के देलकौ, कनिया कोनो खराब छी? नहि, कनिया आँय? बड़ सुन्दर है, होशगर है। आ दोसरे के धिया पुता यदि तोरा बाप कहलकौ तऽ तो नहि तरबही? आँय? से नहि तऽ हाँ, धिया पुता यदि नहि होइ छै तऽ लोग हॉस्पिटल से कोन जात के कक्कर जनमन के उठा के लबै हँ, छै, लऽ आबै है। कुमार के रहै छै, बार के रहै छै कि कक्कर केकर रहै, रहै छै, कोन जाति रहै, नहि कोन रहै, कोन जनै थाहा नहि छै? रहै। आँय? ई तऽ कोन जनै छै? आ ई तऽ जानल बुझल जान छै। बुझल इएह बात कहै लए अहाँके रोकलहुँ कि देखियौ तऽ जब बौआ, हमरा कोनो दिक्कते नहि छै, कहै छी रे सरधुआ, खाली तू मौगी ओकरा बुझी, उ तोरा जे घरवाला बुझै छौ तेना मौगी बुझी, बुझही। धिया पुता होतौ तोरे छौ। तोरे छौ। हाँ? आ एते सुख संपत्ति है, घर सब द्वार किछु, सब कुछ कोनो जे जे चीजके रहतै दिक्कत ए बात के ओकरा भूल जाय लए। दू थप्पड़ मार देबै अहाँ हमरा पुतोह के से मुंह उठा के नहीं आ, बाजत। बताउ, ऐसे आँय? संस्कारी केहन आ हम पुतोह हम चाही? ना, आ दोसरे से करा देने रहती हमरो मांग पर के केस नोचैत आ तोरो रहती ठोठ धऽ के लटकल तऽ की करतही तब तो की करती? जिंदगी में चैन रहती तोरा? ना। आँय? तऽ कहीं भेटत ना तऽ हमरा समझाबू। भेट तऽ समझेबे करबै, लेकिन अहाँ घरके गार्जियन छी, अहाँ कने अपना हिसाबसँ करू अङ्गनामे बाबू। रहै छियै तऽ झगड़ा दल करैत रहै छियै मौगी से, तऽ चैन कऽ दै छियै, शान्त कऽ दै छियै, लेकिन की करू, आब बाहरा निकलि जाइ छियै सदर खान तऽ अङ्गनामे बैसल नहि देबै। आब एखन खेत गेलियै, आब जाइ छी 600 रुपया किराना दोकान वाला के तकरा देबै तऽ जायब घरे। हाँ तऽ लेकिन ओकरा ध्यान देबै पुतोह पर, कहीं अकेला पाबि के कहीं मारपीट नहि ओहि करे। जब तक हम बुझलियै? जिंदा छी ओकरा देहमे तऽ हम भीड़ा नहि देबै कर उठबा हाँ, सरधुआ ई बात आ ओकरो उपाय लग ओकरो उपाय लगबै छियै। भाग, भाग। जा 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 रे मनसा, पगला गेलियन आ? नहीं तो पूरा फट्ठा देह पर ततारि देबू। पकड़, कथी वाले से निकल। एना केना हम निकल? गांव में हमरा कोई चले नहीं दे, तोरा खातिर, तोरा खातिर यही भेने नहीं चल दिए, भेने नहीं यहाँ के चल दिए। बोली बोली बा। गर्दन दे के मार दो, चल भाग, देख भाग, देख भाग। चल निकल। हैं? न जाने कक्कर है जक्कर छल ओकरे साथे केन भाग गेला हैं, जे हमरा माथा पर बैठ गेला हैं की? जे दिन में पता रहे ते दिन में कथी लगे? हमरा नहीं पता रहो, हमरा माय के पता रहो, हमरा कोई हाँ, कहला? तो हमरा के पता रहे तो हम ही घर में रहबे, हम दे, नहीं फिर देखबी देखबी है। हो की देख। कहलियो, की कहलियो हम? कथी कहलियो? नहीं निकलबे। नहीं निकलबी? नहीं। नहीं निकलबे? नहीं निकलबी? अरे बाप रे। हैं? अभी तक कुछ नहीं भेलो, रवि न तऽ हेतै मारते मारते सुखा देबो, बुझली कि नहीं? हम मर जेबै एठन। केहन मारि मारो कि बच्चा तुरंत बाहर भऽ जेतै, जकर बच्चा तकरा तऽ दवाई जो उधरे रही है। नहीं जेबै। नहीं जेबै, चल निकल। नहीं। जा जा। तू आइ बीच में नहीं बजबी, चल तू घर जो। आइ ककरो नहीं की सुनबो। बात छी? आइ हमर माथा पर हाँ तांडव तऽ आइ हो। फैसला भइए जाय के चाही, चलि जेतै। वएह फैसला हम ही करब। एकरा बिदागरी कऽ देब। कऽ दे। सुन ना। कहिए दी। सुन ना बौआ, एहन कर ना, जते पाइ कौड़ी लेलही आ से गाड़ी छौ से जते सर सामान छौ सब एकरा बाप के लौटा दहो। लौटा दिए, हम खेलिए गे, हम चटलिए, हम चटलिए। ना लौटा दहो। तोरे फरमाइश छल कि तो घर लौटा बनबै छियौ। दही। घर देबही ने पाइ? हम किया देबै? हम देबही किया ना? देबै? तू लेलही, तू दिन घरमे लेलही। औकात नहि छै। हाँ? बिहार में। नहीं छै। फेर कहै छियौ, हमरा जोड़ा मुंह नहीं लगा, बड़ इज्जत करै छलौ तोरा तोरा। घर के भेदिया लंका डाक कैले छै भर गांव में। खाली एहि मौगी ना तऽ चलते, घर में। मौगी चलते, नहीं तऽ हम- एम्हर आना, रे कर लुटबा, रे तू कर हमरा लुटबा। हमरा बारे तू हैं बेटा छै तकर की मतलब रे? इज्जत हाँ? करै छियौ, बुझली कि नहीं? ए, इज्जत तो कथी? मौगी खातिर फेर इज्जत कथी? बुझले तोरो हम इज्जत देख कथी? लेबो। बुझले छीन के धा देबौ, धा देबौ से कहि दै ए छी। ए मौगी के चक्कर हम नहीं आते, मौगी के चक्कर। देखा छ, देखा छ। ये की चाहै छी? की चाहै छी कि बेटा मर जाओ? देखबी या ई निकलतो या चाहे हम निकल जेबो। रे में मोरा के कोन बात छै रे? शर्म नहीं होइए, शर्म नहीं होइए। गांव में चले छी त हमरा को चले दे है। सुन, सुन ना, ठंडा दिमाग से बौआ सुन निकालू। देखे जकरा बाँच रहै छी औरत, बाल बच्चा नहीं होइ छै, तोहर पति- फेर कहै छै बा बाज नहीं। सुन, जकरा धिया पुता नहि रहै छै, बाँझ भऽ जाइ छै, डॉक्टर जवाब दे दै छै, ओझा गुनी जवाब दऽ दै छै, तऽ ओ की करै छै? हॉस्पिटल जाइ छै, डॉक्टरके कहै छै जे एकटा बच्चा होगा तऽ हमको कहिएगा। हाँ, उ आँय, ठीक। सुन ने, गै। उ देख, फेर कहै छियौ, धैन देबै तऽ मार नहीं देबौ। तू हमरा पट्टी पढ़ा के चल तो रख ले गे, हम पढ़े वाला नहीं छी। हाँ, सुन ने, सुन ने, तऽ उ की कहै छै, केहन जातके रहै छै, केकर बच्चा रहै छै, नहि रहै छै, देखले रहै छै, नहि ने देखले रहै छै, लेकिन जहन से लऽ लै छै ओकरा, तहन से उ अपना बच्चा बुझै छै, ओकरा अपना कुल वंश के चिराग बुझै छै। हाँ उ ठीक। कोन ककरा घर में की लक्ष्मी रूपे अबै छै, की अबै छै से तू किया नहीं बुझै? खाय खाय के आफत चल हमरा सब। तोहर पट्टी पढ़ब ना त बुझी गड़बड़ा जेतै, निकल। कहि रहल छियै, फेर कहि रहल छियै। हम ही निकलबो बाहर। हाँ जो। हम ही निकलबो। हाँ जो, जो करे जाय दी, जो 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 चल जो। हमरे निकले। नहीं नहीं, अहाँ नहीं जाओ, हम तू तो हमरा रोक नहीं, चली हम चली। चलि जाइ छी। नहीं हम ही निकले छी। रे सुन ना तो अकरे यह बेटा हो यह पुतो हो, रख अकरे रख। सुन ना, हम चलि जायब, हम अपना भाई के फोन करै छी, हम चलि जायब। बौआ। हाँ निकल। मैं छियौ, हम गलत बात नहीं कहबो, जे हम जेना जेना कहै छियौ ने तेना तेना कर, सब नीके रह। गाँवमे कोनो नहि हँसै छै। बोरा काका भेट भेलै, की कहलकै मालूम छै? आगे अखनी नाइन गो फुचका छौरा हमरा एना एना कहै छलै, किया मारै छ, किया पीटै छ, ओकरा कहलियै हन, केना ओकरा निकलल? खराब लगलै। केना ओकरा निकलल? खराब लगलै कि नाइन गो छौरा। वएह बोरा बौआ हमरा कहलकै या जे एकटा कहू जे बाँझ रहै छी आ बच्चा गोद लै छै, ओ देखऽ जाइ छी ककर जनमन छी, लेकिन अहाँके तऽ बुझल यऽ जे ओकरा कोनो धोखा दऽ देने छी, ओकर बाप महतारीके जानल छी, अहाँके जानल यऽ। ई की पुण्य चाहै के छी? काज होइ छै। ये- बौआ सुन ने, पुण्य के काज होइ छै रे बाबू, बाबू तोरे कहतौ, दादी हमरे कहतै, माय एकरे बाप कहतै। रे। आ जे भऽ गेलै ओ भगवान के लीला रहै, की करबै आ की चाहै जिंदगी छी? भर की चाहै छी? एकरा रखिए तऽ रहतौ। जहिया से अलै घरमे लक्ष्मी लक्ष्मी भेली रे बौआ। देखी जतऽ खोट रहै छै आ ठीक खोटो हौ, रहै रख। छै, की करबै? रख ओकरा, चल, लेकिन नीक जकाँ बुझी खुशी खुशी रह रे बौआ। जे हम नीक नहि रहबो, अखनो कहि दै छी, रख ओकरा, रखे के अहाँ हो। चाहै छी ने हम चलि जाउ? हाँ। अहाँ चाहै छी ने हम हाँ। चलि जाउ अहाँके जिनगीसँ? हाँ जो। कोइ बात नहि, अखन हमरा रहऽ दिअ, हम इज्जत से हम अपना भाई बाप के भुला कऽ हम चलि जायब। बोला ना आबे हो लाजे, ये आबे हो तोर घर के याद आदमी रखिए। लाजे। लेकिन ओकरा बाद याद रखिए, कहियो जदी कहि देले माय हमरा दोसर बियाह करा दे, त तोर श्राद्ध के तैयारी कऽ देबो। जो करे जा, जो जो। बेटी के बियाह करे छै ई सुखे कि जे बियाह कऽ देलिए तऽ सासुर बसतै, नात नतनी खेलायब, लेकिन हमरा बेटी के की जाने गेली कोन मत मार देने छी जे एहि गाँव से हिलऽ के नामे नहि लै छै। नेमहनमा आबै छै आ बेचारा की करतै? एक बेर तऽ 15 दिन रहि गेलै। आइ गै इम्हर आ। हमरा दुनू प्राणीके नहि जियऽ देबे? की सोच के तोहर बियाह दान केलियौ से पहिने कह। आँय गे, एतऽ छियै तऽ भारी लागै छौ माय। गे बसल बेटी, हम बुझै छी एहिमे तोहर घरवला यदि साथमे रहिती तऽ हमरा गाँवमे कोनो नहि किछु कहैत आ ने हमरा घरवलाके, बुझले? लेकिन तो असगर जे साल भर से छै, सवा साल से गाँववला कहै छै केहन घरमे बियाह केलियै जे बेटी सासुर नहि रहै। नेमहनमा अबै छौ, देखै छियौ ने कहियो फोन करै छै ने बात करै छै। अबै छै तऽ ओकरासँ नीकसँ तू मतलब बतियाइ छै, बोलै भुकै छै, चलि जाइ छै बेचारा 2-4 दिन। एक दिन तऽ 15 दिन रहि गेलौ, एक बेर अलै तऽ आँय तोरा बिदागरी चलते आइ पेट दुखाइए, माथ दुखाइए, ई होइए उ होइए, तऽ हमहूँ कहलियै चल कोनो बात, माय छियै, रख लै छियै। एगो बात कहमे, जब बियाह होइ छै तब थोड़े दिन बेटी 6 महीना साल भरि 2 साल लेहर रहै छै कि नहि रहै? तऽ कहने रहिते तऽ बियाह नहि बाल करतियै। बच्चा अगर हमरा भऽ कुमार जेतै, तू रहितही ओ तऽ हम भिन भिनाउज भऽ जेबै, सब चीज हमरा अपना हाथ जुतिमे अयतै तऽ हम ओतऽ रहऽ लगबै, तब तऽ तू बोलेबी तऽ एको दिन लए नहि एबै। कि तऽ एतऽ की अखन छै कही ने? तोरा तकलीफ किया होइ छै? आ ओतै कोनो मेहमान हमरा घर पर खर नहीं है, लेकिन तोरा कोठा वाला में घर में कह देलियो कि ना, हिप्पी वाला बर कैलियो कि नहीं कैलियो से हम तोरा पहले कह। कुछो कहलियौ हन? अपना घर में रहबे हम बौआ। अखन नहि जेबै। नेमहनमा के साथे अबही जेबही ने, लोग हमरा किछो नहीं कहत, अखन बात के लोक चलऽ के नहीं दै छौ लोग। लोक के बात पर तू नहीं लोग रह। हमारा रास्ता पर नहीं चलल। की बात है, की खूबी है बोरा के बेटी में जो लौने जाए में अखन मनवा? एकरा बियाह के आ आबै चर्चा है, नहीं उतरल है। उतरल हन आ हैं? लोग से उल्हन सुन के भेट गेल कि केहन घर में कह देलिए हैं? आ एकरा जाए के मन नहीं करे। की जाने की? गेली की हम नहीं जेबै। अब ई बता, लोग हमरा थू थू करे लोग के बात पर तो दोनों किया बात ने कथी लड़ै? बेटी रहे भार शादी ब्याह करे लोग पराया बन जाए। हाँ हाँ हैं? पराया भऽ जाइ छै। नहीं तो कर अपना घर सोच नहीं छो। तो अपना घर में रसभी तो बसभी भारी नहीं चाही, कितने खुशी बेटी मिलते चाही। हमरा हैं? हमरा नहीं शौक है नाती खिलाबी। नहीं गे, जा हैं? नहीं जा, नहीं बेटी के मांग में सिंदूर पड़ल रहे छै ना, तऽ अगर बेटी 10 साल रहे छै तऽ माय बाप के भारी नहीं लागे नहीं छै। लागै एक छै, चुटकी हाँ। सिंदूर पड़ जाइ छै ओ पराया तऽ भऽ ओकरा जाइ। हाँ पराया पराया भऽ भऽ जाइ छै, जाइ। ताहि दुआरे ओकरा कुमार बेटी के सासुर नहीं रहै छै जे गांव समाज कहतै जे सासुर किया नहीं जाइ छै, लेकिन बियाहल के तऽ सब किछु सोचऽ पड़ै छै। बियाहल बेटी के 3टा सोचऽ पड़ै छै, ममहर बपहर आ ससुराल, 3टा चीज देखऽ हाँ, तऽ पड़ै तो छै। सब सोच ओते ममहर आ बपहर आ ननहर लऽ कऽ हम नहि जिए वाली छौ। जे तऽ हम जाही अपन- ना तू। हम अपन टेंशन देखै छी, हम दुनिया के नहि देखै छी। केना ई अरे समझ छौरी, ई तऽ केना दूर सासुर करही? दिवसो करै छै, की हम करियै? हैं? एको बेर सासुर के नामे नहि लै छै। नेमहनमा अबै छै आ चलि जाइ छै ओहो बेचारा करो की जेबे नहि करै छै आ लोक और हमरा जे छै आँय? ताना आब मारै छै। नेमहनमा के सामने हम की कहियै जे तू जो तू जो कहियै हम की करिए आब बताउ अहीं बुते सुधरते उ हैं माय हो है बेटी के जान ना सब कदर गेलियै। अहाँ जानै छियै हैं केना उ सुधरते केना समझते से अहाँ एहि पर खा लै छी भरि गाँव बौआइत रहै छै बताउ। समझेमे नहि अबै छै एकोटा गप कहै छियै तऽ ऊपर हो ही नहि दै छै सब गप के तऽ तरे कऽ दै छै केना वएह होशियार छै हम अहाँ दुनू प्राणी बेवकूफ भऽ गेल बेवकूफे ने भेलियै बेवकूफ ने भेलै हैं चलू खा लियौ दबाइयो खाय पड़त अहाँके। चलू हम खा लै छी ई छोरी की करत लेकिन जे जे कहै छै से से तऽ करे है घरवाला के साथे तऽ नहि जाइ है लेकिन हम देखै छियै की करे है की कहाँ रहि गेल छलियै आँय अहाँके बारेमे सोचैत रहै छी लेकिन हम जे जे कहै छी से से तऽ कऽ रहल छी लेकिन घरमे किछु कहबो करै कोइ की कहूँ घरके तऽ नामे नहि लिए हमर माय बाप तऽ बुझियौ हमरा पीछे पड़ल छै हाथ धो कऽ जे जल्दी जो ससुरारि जल्दी जो ससुरारि लेकिन पता है अरे अपना दुनू के प्यार कुमारी से छै ना अभी तक केकरो शक नहि भेलै हन। ताहि दुआरे आ देखियौ- इहो पता नहि छै हमरा माय बाप के हँ। जे हम अहाँके खातिर अपना पति के भी छोड़ने छियै अभी तक पता हो नहि चले देखियौ ओ टेक्निक हमरे काम कऽ रहल है बुझलियै अपने परेशान होके अहाँके माय बाप जरूर पूछत कि ककरोसँ किछु करै छी लास्टमे बता देबै कि एना एना आ मजबूरन देखबै हमरासँ बियाह करैए जायत बुझलियै हाँ एगो बात और सुनि लिअ चाहे माय बाप हमर मजबूरन अहाँ से बियाह किया नहि करा दे ठीक ना अहाँ जेना जेना कहलियै हम तेना तेना करैत कभी बिचराहमे हमरा छोड़ि नहि देब एहन नहि जे ये हम घरमे बिचराहमे रही ने छोड़तियै खास हमरा देखै छियै कते घटक एलै हन सबके हम इनकार जा जा रहल छी अहाँके तऽ सब बताबे कर बतेबे करैत रहै छी आ हमरा कही कि बियाह किया नहि करे आ बुझिते छियै हम अहाँ खातिर बियाह नहि करै छी हँ आ हम चाहै छी कते जल्दी अहाँके से शादी हुए आ होइ नहि रहल कोई बात नहीं टेंशन किया लै छी अरे सही समय अयला के बाद ना कोई करावे या नहीं करावे अपना दुनू आदमी कऽ कऽ निकल कियाकि दिलमे जे है ने अहें बसल छी अच्छा। न कहे दिल में बसल अहाँ आ धड़कन में बसा लिया हे ये दिल में बसल अहाँ धड़कन में बसा लिया अहाँ रानी छी हमर राजा बना लिया दिल में बसल अहाँ धड़कन में बसा लिया ताहि दुआरे दिलमे तऽ छेबे छी धड़कनोमे रखू आ हम चाहै छी बहुत जल्दी हमर घरवाली बनि जाउ बुझलियै हमरा खुद बर्दाश्त नहि होइए। अहाँके हर एक एक साँसमे हम रहब आ रहू देब निकालैके कोशिशो नहि करब कभी बुझलियै कि प्यार केने छी ना अहाँ सब अभी घर तर घर वाला फोन तोन नहि ने करे है करै छै सरधुआ फोन लेकिन हम नहि उठेबै छियै आइयो हमर उठाबू माय के उएह नहि। लए गरियाबै छलै जे तू फोन नहि उठाबै छी बतियाइ नहि छी ओकरासँ लेकिन पता है हमरा अहाँके अलावा ने ओकर पसन्दे नहि हमरा पड़ै छै ये भले मान कभियो ली तऽ हमरा मन होया कि हिम्मत जुटा के अहाँके अगना जाय अहाँके माय बाप के कही कि हम एना एना बात है जे हम शनिचरी से प्यार करै छियै आ हमरा से शादी करबा दे लेकिन सोचै छियै अहाँ नहि, अभी एखन वएह तऽ जखन सही समय हमरा बुझेतै हम अपने अहाँके कहि देब तऽ अहाँ पहुँच जायब घरे ठीक छै ठीक अभी बीचमे नहि आयल करू अखन बुझिते छियै हम दिन नहि जमाना चाहै खराब छी है देखियौ हम नहि चाहै छी कि जे हमरा दुनूके ई सब बात कोइ जानै आओर बीचमे तेसर मामला खराब भऽ जाय अखन एहन हमर माय बाप बुझै छै कि जे घरवला लग किया नहि रहै छै तऽ बुझै छै बुझै छै हँ तऽ इएह देखियौ कते मर्दबो अरिया जेतै तऽ हमरा छोड़ि देतै अपने बस बस हम की मर्दबा वेट कऽ लेबै ये 2 साल 3 साल बस। 4 साल तक हम इंतजार अहाँके कऽ लेब टेंशन नहि लेकिन अखन जाउ ठीक है ले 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 ओकरा हम घरे पर बाप रे बाप कखन जेबै? ए कखन जेबै सुनू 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 घरे जाइ छलियै आ मुँह एना कऽ झाँपि के चल छै लोक कोइ चिन्है नहि तऽ पुतोह छियै गामके तऽ मुँह झाँपि कऽ नहि मुँह झाँपि चलबै चलबै की मुँह झाड़ि कऽ चलियै 5 आँय? साल भेलै पाइके अच्छा मने 1 2 3 4 5 5 साल भेलै अहाँ बेटीके शादीमे पाइ लेलियै हाँ। बेटीके तऽ आब धियो पुतो भऽ गेल आँय अखन तक पाइ दैके मन नहि करऽ ने ओ हमरा बेटी के धिया पुता भऽ गेलै ई जाके देख लेलखिन देख लेलियै लोक नहि। काने काने लोक बुझे नहि है ओ काने काने आँय? लोक बुझै आँय? है नाती आँय? भेल हन आब ई बताउ नातियो भऽ गेल आँय? बेटियो घर बसै है लेकिन पाइ हमर देल अहाँके नहि पाइ अच्छा ई बताउ ई कहाँके युग है आब जे सुनू, जेबै कहियो बेर मौका सबसँ पर पहिले एगो चीज सुनि लिअ कान खोलि कऽ हँ हँ, खोलने छी बोलू ने बुझलियै ने एना जे बजबै हँ तऽ एते के लेलियै से हम देबे नहि केलियै हँ आ एकर पैसा लऽ कऽ दऽ दै छी अच्छा एहिके मतलब है जे अहाँ पचबै के दिमाग में छियै तऽ सीधा आंगुली से नहीं निकले है घी अच्छा फेर करे पड़े है हाँ, बुझलियै हाँ। अहाँ जे फैशन कऽ के चलै छियै जे हम एहि पर मर्दाना के अहाँके लोभा जे लेबै किया जरैया मर्दावा के तऽ हम आगि धऽ देबै आगि कहीं धऽ खापड़ से दियै। चाइन कर देबै खापड़ से चुल्ही में के मुड़ी उल्टे घुसिया देबै चोरी उल्टे सीधा एहन जोड़ी। छौड़ा के हमरा ठोकबे ई नहि सब करबै नहि देखायल बुढ़वा करू। के ठोकबै थुकबै बुढ़वा के थुकबै। हाय ना, पैसा हमर दे दियौ। पैसा दियौ ना हमरा। पैसा दियौ, नहि हमहूँ जानै छियौ नहि नहि जानै जानै छियौ नहि जानै छियौ नहि जानै छियौ तऽ दुइये मिनट में जानबै। 2 मिनट में बुझि गेलियै नमरी 2 मिनट में एहि बेर में कोई नहीं जाने आ दे बेर में सब जाने एहन शर्मे मुँह नहि पर होइए। नहि एहन एहन मुँह मुँह पर नहि, हम नहि, लिपस्टिक एहि सुन्दर लगबै मुँह पर छियै, से के कमाई फोर रंग लेली कान में लगा लेली आ जाके लोग से पाई मांगली हे, पैसा दे ना पैसा दे ना हे, कर्जा दे ना आ लऽ ले है आ लेला के बाद जे हमरा थक ले आइ काल्हि लगल के नहीं है लाज हमरा ने तोरा ने लाज है डर कर जी पर झूला बने उतरो खींच लेबो सीधा से बदला खा बदला हां बदला बाज देखो बाज की करबै बेसी की काबिल करबै बने की करबै की करबी रे मर फेर रेटे कर है कहबो सर ना अपन कहबो ना टाटी ले ले नमरी लेबे नमरी लेबे अपन सही लेबे गिनबे लेबे गिनबे तऽ दुइये मिनट में आ नहीं देबह तू पैसा नहीं देबह जानै छियौ हम नहीं छोड़ू लेने ना छियौ औरत छी तें हम बर्दाश्त करै छी बुझि गेलियै औरत छी जेल ढुका देबो ए, जेल तोरा 376 में फंसा देबो हम जेल अच्छा, ढुका देबो अच्छा। जेल के ओ हमहूँ फांसी के जानै छियै। सजा दिया देबो हमहूँ जानै छियै औरत जेल के के बारे में, कहै छी कथी बुझाइ छै पैसा, पैसा। एसपी डीएसपी के मुट्ठी ए, में साला, लऽ के ए, चलै छियै मुट्ठी इएह में तोर लऽ रंग के के चलै देखा। छियै के तोर रंग लै छै, तोहर तब बाबू जाइ जे छै। रंग ए, छै ई चूल्ही में जे छमकौआ गेल होबो, साड़ी तऽ छमक- पेरबै नहि डांस छै, कर नाचै छौ। डांस कर लाजे नहि होइए, लकवा वाला लग। कुश्ती वाला मरकी वाला टाटी वाला बाह मार गेलौ गाछी उठ के चलि गेलौ हैं तो- तोरे लकवा मरि वाला गेलौ, कान घरवाला। के तोरे हमर घरवाला मरि घरवाला किया मरत मरि हमर गेल। घरवाला ऑफिस में लाजे काम ऑफिस में करै छै काम रे के बुझा ला ना पैसा। मरकी वाला ले पैसा ला। ले भाई, ले ई ना, कोनो ले बे गिन बे सिंगार पाई गिन बे बेटा के चल। सिंगार बेटा तोरा कर्जा आँख वाला किया के पाइये पड़े हो नहि दे। देह किया जोड़े हो से पैसा पहिले कह ना पहिले कर्जा लोग देह सधा किया ले, जोड़े कर्जा हो? सधा ले। नहीं लेने सब छियौ लोग सिंगार ले बेटा बाबा करे। हम सठेबा शरमे नहि कोनो तोरा कतरे। तोरा नहि शरम हमर छौ पैसा चुपचाप पहुँच जाइके चाही। एक सप्ताह के टाइम दै छियै। नहि पैसा देलियै ने, तऽ देख लेबै। मार देबो सारा धुआ कहाँ के रे तन लड़वा के तो छोड़बे नहीं बेरे साला नाम हमर काट देता ओ कल भैया की हुआ बड़ा गाना गाबते तऽ अच्छा की करू गाना नहि गाउ आय हो जाइ छलै कनि गाछी हुआ घूमे गाछी घूमे हँ कथी ला तू गाछी घूमे ला जाइ छौ तऽ तोरा कहि दियौ कथी लए जाइ छियै कहि देबू तऽ की हो जेतो आ तू अभी कहाँ से हम पुछलियौ कि कतऽ से आबि रहल हम छै, जाइ कहाँ छियै डीलर डीलर के यहाँ म आ तू तू डीलर लग जो चाहे डॉक्टर लग जो ओहिसँ हमरा कोनो मतलब है आ हम कतऽ जाइ छियै ओहिसँ तोरा कोनो मतलब हो तू गाछी में कैला जाइ छु तोरा कहि दियौ हो। आम ओगरे जाइ छी आम उगरे कोन आम कोन आम उगरे छै ना तऽ हमरे मालूम है समझला पागल भऽ गेलै छोरा कोन आम ओगरे छै रे हमर जे आम लगे नहीं तो तोड़ ताड़ दे है अभी नहीं नहीं को भेल है तोड़ दे है उ छोरी से नहीं मिले जाइ छु सनित्री से माथा खराब बताब छै बताब के सनिचरी रे के सनित्री है नाम बता दियो के कहल को रे तोरा के सनिचरी से मिले है देखा ई सब ठीक नहीं ए, होया सपन नहीं लिही तू की हम हैं? सपने लिए नहीं वही टोला से वही टोला भर रखे है छोरी पानी ये आई टोला में नहीं चले वाला है नहीं तो फिर हो पागल जतो भऽ गेलै रे आइ तक ककरो मुँह से सुनली है तोरे मुँह से जेना सुनै छियौ कि सनिचरी सनिचरी आब के सनिचरी हाँ हम तो अभी नामो नहि सबके मुंह से सुनबा अभी धीरे धीरे प्रचारे होतो ना सबके जानै। मुंह से प्रचार हेतै, मुँह कान भसकाइयो देबो गाछी में जाए भसकाइयो देबो आम उगरे प्रचार कोन आम उगरे छै हम ए हम अपना गाछ में दुनिया आम उगरे जाओ चाहे गाछ के काठी ले जाओ से तोरा मतलब हाँ, तो तू आम उगरे ना ई छोरी मोगी कथी करे के कहलको छोरी मगरे हम कथी कहै प्रूफ हो छी, हम कथी कहै प्रूफ हो छी, कथी प्रूफ हो आ आलतू फालतू के हमर हवा नहीं उड़ा बुझल कुमार बार छियै आ कोनो तरह के अफवाह कोन उड़लो न तो कुमार फेर छै पूछ ना, लिया एक नंबर छोरी बा छै छोरी कुमार बाज छै ना ककरा ककरा कथी कर देलियै ने कोन छोरी के हाँ जी। ककरा ककरा हम कथी कर दिया जाइ छौ ओकर माय के कहेला ओकर बाप के कहबो कहि दी करा कहि दी करा ओहन रहबे तब न रे हाँ तो नहीं चले वाला है ना जे होने हमरा से हाँ होने नहीं छोरी के चलतो नाम तो लऽ पंचायत लेता। बैठबो ए कथी पकड़ले हन कोनो छोरी के साथ हम धरा गेलियै आ तोरा बहिन के कोई छेतो तो कह नीक लगतो फेर ज्यादा बहस नहीं कर तोरा कथी बहिन के बहस? छोड़लियो हन हम तोरा- तोरा में जा भौजा के छोड़े गेलियो हन जे होने से हमारा बात भौजाई के करै हमरा बहिन के नहीं छल मारे ऊ जे चक्कर जे चले है नीक करे छौ। छौ हाँ चक्कर अपने नहीं गांव चले, में बुझलियै? अपने गांव में दोसरा अपने गांव वाला गाँव। रहते त कथी दूसरा गाँव तीसरा गाँव करै छै हमरा हमर मर्जी हम जे करी से करी बुझलियै प्यारे कर तो दूसरा गांव में कर अपना गांव में ठीक नहीं हो जा जा हम कुछ नहीं करै छी हाँ बुझलियै जा ने? पकड़े आलतू बना फालतू तब बात करै। पूरे केस हम छी बाल्टी छलियै सेहो फोड़ फाड़ के दऽ देली चले हे कहलियै घरवालाके फोन आयल छलौ घरवालाके फोन आयल छलौ कहलकै बिदागरी करब कि नहि करब ओ तऽ ओकरा तऽ लगै छै जे सासे ससुर हमर कहै छै जे हमरा मौगीके रखने यऽ बिदागरी नहि कऽ रहल हम कहि देलियै यऽ जे काल्हि आउ आ काल्हिखन बिदागरी कऽ देब चलि जइयै ठीके छै भारी लागै छै तऽ भेने कहि देली बसल बेटीके हम कते दिन रखबै ई कोनो बात सोझे थोड़ी भेल। कही ने बसल बेटी ठीक माय छै बाप तू के हमरा बदनाम भारी रहै। लगै छै हँ हाँ। बसल बेटी सबके भारी होइ छै हाँ तऽ एतो आ लैले हल्का तऽ तऽ हम नहि हल्लुक जेबै। तब रहै छै जब उ कहै छै जे नहिरा ससुरा दुनू के पगड़ी रखने रहै छै पगड़ी। तू एक नहि साल तऽ से भागि बैठ गेलियै। न भाग गेली तकर की मतलब बियाह कर तऽ सासुर में रहबै कि एतऽ बैठ के की करबै तू बेटा किया? छै महीना हमर। साल भरि रहि तो- नहि ना सकै तू हमर पुतोह छै तू हमर पुतोह पुतोह छै तोर तऽ सास कही ने। तोर सास साथे साथे रहै छौ तोहन से रहै छौ नहि, संगे नहि, संगे? आइ बियाह भऽ गेलै तऽ ओ मर्दाबा रहतै तब बियाह कऽ दै छी आइ के छौरी सबके देखै छियै घर के बोझ उठेने छै आ एकरा खा लैया भर ढेर एहि अंगने ओहि अंगने लोक कहै ये केहन घर में बेटी के बियाह कैलियै सब दिन एतै देखै छी सब दिन एतै देखै छी हम सुनै छी ने हाँ हाँ तू ओहिना सुनबी हमरा कहाँ कोई ओ हम नहि जानै छी कपड़ा लत्ता सैत लही अबै छी ने मनमे आराम से तू निकलि ठीके जइहे। छै सैत लै छी हाँ। लेकिन तो जइहे हम नहि जइबो ओ तब ई जे सोचैत हेबै कि एहिठाम गिरथाइन होके रह देबौ तऽ दोसरो लीला कऽ देबौ बाप रे अते कहै जबरदस्त छी तऽ बोरा भाइ, के, कोइ आँय? यौ बौआ की? की कतऽ जाइ छियै यौ बौआ कतऽ जाबी बोरा नहि है पहिले खसुआ हैं आइ तऽ हमहूँ एगो बात से कहै यौ छी। बौआ सुन ने पैसा नेने छियै बुझलियै आ से की कहै छै ई टाटी वाला ततेक हमरा गाड़ी अथी केलक है बेज्जती बेज्जती कऽ के राखि देलक है बुझलियै ककरो लोक सुखे रखने रहै छै बौआ की दुखे रखने रहै छै से कहू पहिले तऽ कोनो आँय? जाय तऽ नहि कहलक हँ, कई साल भऽ गेल पैसा के अहूँ आब ओकरे पक्ष लै छियै से कथी पहिले पक्ष कहू ने आँय? ई झूठ साँच बाजि कऽ अथी करतै तऽ भऽ जेतै कते दिन भऽ गेलै पैसा के यौ मने अहाँके नून पढ़ा के खिया देलक हमरा कला नून पढ़ा तहन के केहन खिला बात कहै छी से कहू केकरो पहिले। पैसा लेने छी तऽ आँय? पैसा देतियै एक ना। तऽ उ सरधुआ दिमाग खराब कऽ देलक आ दोसर एतऽ आबि कऽ बेचारा वो अहाँ अपने दिमाग खराब करै अपने छी वो आरो टेंशन में रहे है टेंशन टेंशन में में रहे रहै बेटी छै। के घर टेंशन में रहै छै बेटी लऽ कऽ तऽ बेटी कथी भऽ गेलै बेटी के जे टेंशन में रहै अहाँ के मालूमे नहीं है ना की अरे ओहि टोला वाला ई कलवा नहीं है छोरा हाँ। चिन्है नहीं छियै जे हाँ, यौ काले चिन्ह- काले है हाँ, यौ चिन्है ओकर बेटी बेटी जोरे चक्कर चले है ओकरा बोरा के बेटी जरे हाँ। सुनू कहै छै माय गुण धी पिता गुण घोर नहि कनिको तऽ थोड़बो थोड़ तऽ जेहने ई छिछोरा बुढ़वा अपने छै है, केहन बात तेहने कहै की कहै छै बेटी छै बुझलियै बात नहि कहबै यौ बुढ़वा केना आँय? कते नीक है ओकरा हँ, बड़ नीक बुढ़वा छै हमरा की की कहलक अहाँ बेटी की बुझबै कुकर्म करे तऽ की आँय? कहतै अखन जे हम घर पर जाके ई बात बाजि दियौ तकरा काटि देतै आबि कऽ कत्ता लऽ कऽ सब तऽ मालूम नहि है तब ना बुझलियै तऽ हम हमहूँ देखलियै तब हम हम कहलियै कि मिलतै तऽ कहबै मगर अहाँ मिलियै तऽ कहि देलियै अहाँके हँ तऽ हमरा कहलहुँ हम तऽ हमरा हम कहबै तऽ हमरा साथ लड़बे ओहे करत से हमरा लागे कि खसुआ। ओकर बेटी आँय? घर वाला के छोड़ने नहीं जाए है ने हँ सासुर नहि जाइ जेबे है नहीं करे 6 महीना बीमार बाबा जकाँ बैसल रहै आ छै सुनै छियै घर वाला कई बेर अयलै गेलै नहि आ कखनो छोड़ी अंगना में नहीं रहत उ बुझलियै अंगना में तऽ- हरदम रहत की कहै छै घुमैत फिरैत चारू तरफ हाँ वो है कलुआ जरे रहे बतियाइत आ घर वाला आवे तऽ घर वाला जरे जाए नहीं है बुझियौ ई सब तऽ कोनो नीक चक्कर बात तऽ है? कतौ चलै छै एकरा बुझलियै तऽ अपना घरवाला साथे किया एकरा नीक लगतै घरवाला तऽ मिलले छै ओहे ना घर वाला है तऽ उ घर वाला से की मतलब है दोहरा के खानदाने ओहने छै काकी जाके एकटा कहबै सुनू हम कहबै हमरा संगे लड़लै हन बुझलियै अब ये एकटा जाति नहि हम रखलियै हन हमरा तामस उठल नहि हमरा रखलक है देखा देख के की होतै कि हमरो घर बिगड़तै अहूँ सबके घर सबके घर बिगड़तै एकटा बीमारी होइ छै तऽ पूरा गाम होइ छै कि एकटा एके घर में होइ छै से कहू ने पहिले उला से तऽ ई सौंसे तऽ चलि गाँव जाइ बदनाम छै। करे ना हाँ। दोसर गाँव वाला शादिये नहि करतै गाँव में केना कहतै शादी लड़का के करतै केना बार कुमार ढठेतै एठिन बुझलियै कहतै केहन लड़की तेहन काम सब जयबे नहि करै करे छै। ससुरा। तऽ ई बुझै है ने अपन बेटी कुछो करे या तऽ बियाह भऽ गेल लेकिन दोसर के बेटी जे कुमारि छै तऽ तकर एकरा देखा चिन्ता दे छै हाँ देखा आँय? देखी से बिगड़बे करतै से कहू पहिले हाँ तऽ ओकर पैसा कला नहि दे दै छियै अहाँ यो तऽ पाइ हेतै तखन ने ए देबै, तऽ हिनकर काम पंचायत छुटि पंचायत गेल छै। बैठायत बहुत खराब हँ, बुढ़वा है पंचायत बसेतै तऽ हमरो सबके पंच चिन्है छै बौआ एहन नहि छै गाममे नहि कोइ चिन्है छै आ बुढ़वा से हम तऽ जा- कहलियै हन इनकार कऽ देलियै हन जे हम पाइ तोहर नेने ने छियौ जानबे नहि करै ठीक कहलियै, ठीक कहलियै। हँ बुझलियै ने अहाँ ओकरा से तऽ खराब ओकर बुढ़िया है तऽ बुढ़िया छै तऽ हँ। बुढ़िया कथी कर जादा करतै तऽ उठा कऽ पटकि देतै ठीक है, कथी जाइ करत छी हमरा? काका, हम जाइ बुझलियै ने ठीक छै जा माँके फोन केलियै अर्जेंटमे जे जल्दी अयतै कतऽ रहि गेलखिन कहू जल्दी कथी लए बोलेले एते धाँय धाँय फोन पर कहीं बजले हन आदमी की भेलै हाँ हाँ अहाँके तऽ ओहिना बुझाइत रहैए धाँइ धाँइ नहि बजियै तऽ की करियै हमरा यहाँ टेंशनसँ बुझू माथा लगैए जेना फाटल जाइए मोन मतलब की कोइ माय बाप करी के कहि देलक हमरा बारे में की सुनू बाबा ध्यानसँ कहलियै की से हम जे गेल रहियै रे ओहि दिना घर हाँ। हमर माय ने खूब तऽ हमरा गरबा देबे केलकै जे केलकै से केलकै ई मर्दावा कहाँ दिन फोन केने रहै हमरा शक यऽ जे हमरा माय बापके चाल हेतै है ना हाँ। आ मर्दावा कहाँ दिन फोन केलकै जे हम काल्हि आबै छी बिदागरी करबै लए अच्छा तऽ अहाँ जेबै ससुरारि जेबै सएह ने नहि, नहि, हम ससुरारि नहि जाय चाहै छी हाँ। किएकि अहाँके पता यऽ ने जे हम अहाँसँ कते प्रेम करै छी आओर अहाँके खातिर हम कुछ भी करै लए तैयार छी प्रेम करै छियै ने तऽ इंतजार नहि करियौ जेना अहाँके हम कहि रहल छियै इंतजार करे जा रहल छी करे जा रहल छी आबै है चलि जाए ओहि ओना नहि होइवला है बुझलियै ने कियाकि अहाँ गाँवके जे छोरा छोरा जे है फुचका से हमरा टोकलक कि हमरा टोला मोहल्लामे नहि आयल करऽ एना एना अहाँके नाम जाने है हम तऽ इग्नोर करैत रहि गेलियै हम कहबे नहि केलियै सुनू ने एगो काम करू आब आ कियाकि आब हमरा पास कोइ चारा नहि यऽ अहाँ हमरा लऽ कऽ भागू ई बात है तऽ पहिले ने बोलबाक चाही पागल हम तऽ ई कहियासँ चाहै छलियै कि अहाँके हम लऽ के भागी बुझलियै लेकिन अहाँके हम विश्वास जीतै लए चाहै छलियै अहाँ अपना मनसँ कहिया कहबै बुझलियै? देखियौ, हम चाहै छलियै कि जते दिन चलि सकै छै अपन चलै छै हमरा दुनूके प्यार। हम ई कदम नहि उठबै लए चाहै छलियै, लेकिन जब आइ हमर माय बाप मजबूर कऽ देलकै हमरा, तऽ हम मजबूर छी ई अहाँ कदम खातिर हम उठबै। पूरा दुनिया से लड़ि लेबै, ठीक है? चलू, आ आबै जियौ, अहाँके माय बापके अपने पता चलि जायत कि किया भागलै आ किया भेलै, बुझलियै? देखियौ, प्यारमे एतेक खुशी मिलै छै ने, जेना हमको रोटी खाइ छै ने तऽ जिंदगी बीत बस जाइ छै। बस, आ हँसैत अहाँ पर हँसैत। हमरा भरोसा कि हम जेना रखब तेना अहाँ रहब। हमरा नहि चाही कोठा सोफा हिप्पी वाला बर और सुंदरता, तहन हम अहाँ साथे खुश छी। चलू, अभिये चलू, चलू। चलू।